जीजाजी मेरे जीजाजी मेरे। के फोनो नहि लगै है, कथी भऽ गेलै? मोबाइल चार्ज छै कि नहि छै, कि हरा गेलै मोबाइल? कहै छै एलै उपलब्ध न सके न, कथी करू आब? निकललै कि नहि निकललै? मायमे फोन करि कऽ देखै छियै एक बेर। हेलो my, आगे ठसकी नहि निकलल या निकलि गेलो? आगे तऽ फोन कहाँ लगै है? दीदी के एक बेर फोन लगा दै छियै, कहि दै छियै तऽ परेशान हेतै। दीदियो के नहि फोन लागै छै, खाली बार बार व्यस्ते बतबै है। ठीके छै, ले ट्राई करै छियै फोन ले। हेलो हेलो दीदी। गे पागल गे, कतऽ छियै? घर से निकलली फोन नहि करै लए? आगे दीदी तोरा तऽ हम कभी से फोन धरबै छियो, अपने व्यस्त छै हमरा कहै छियै पागल। तऽ ले ना, हम निकलि गेल छियो घर से, आबै छियै। ले ठीक छै, हमरे पुंटले पिताके बजै छा हेतै ले या आ पुगिया कि नहि? तो तऽ फोन कर दे, जीजा के पठा देबो। आगे दीदी जीजा के केला पठेबही तू? अइहे ना। हाँ जीजा जरे लाज होय अबै में। आइ गे, हमरे गाड़ी चलायल होइ छै जे हम जे उतरा लै ले जीजा के पठा दै छियो। अच्छा ले ना, जीजे के पठा दिहे, लेकिन समझा के पठाइए, फेर हमरा जरे मजाक नहीं करे रास्ता फेरे। आ ठीक है, ले ले आबै छी। मर्दबो कतऽ गेलै? रहितियै तऽ ने ओकरा कहि दैतियै जे हमर बहिन अबै है, एतै तऽ कहि दै छियै। ताले काम करै छी। गे my गे my, हमर तऽ गोड़ टूटि गेल। चमर कटुआ गाड़ियो ने भेटे है, लेट तऽ एते भए गेलै, आब केना जइयै हम? दीदी से भेंट करे लए एते मन लागल है हमरा, गाड़ी भेट जेतै। बजर खसुआ गाड़ी वाला ओनिये मरि गेलै बुझाइ है। भक। खा लै छै, घर लागि जाइ छै सबेरे, एको रत्ती टेंशन नहि छै दोसर कोनो काम पर। कोना छियै ये खाय आ एक रत्ती बाद हो दिसन देखे तब न हो बाप। हम कोना कोना जेबै आ कोना कोना नहि सुनलियै? तते तते खोड़ा खेतमे काटि देलकै, सबटा खेत सुखा देलकै। भोरम भोर छै, सबेरे सुति रहै छै करू तेल कानमे लए कऽ। कथी एको दे बाध जाके यहाँ नाम किया न लै छियै से हमरा कहू ने। आ ये एते रौद में बाद में लोग जरै ले जेतै? यहाँ टा जरै छै कि दुनिया संसार में कते लोग छै बाद में, जते अनेक रंग के हवा लगे ये ना सुनू ना, घर में ओहि में गुमसड़ैत रहै छियै, पड़ल रहै छियै घर में। ये ना सुनू ना, हम कथी कहै छी, देखियौ बाद के बात बाद में करब, हमर बहिन आबै छै बुझलियै, ओकरा लाबै ले जाय पड़त। दिमाग खराब यऽ यहाँ के भैरसँ। कथी दिमाग खराब? कथी दिमाग खराब? बहिन यहाँ के की करे ले या से हमरा कहू तऽ। घुमै ले ते ओकर अखनी स्कूल कॉलेज छुट्टी छै बुझलियै, देखा दिए। एते दिना धिया पुता रहै, आबै छलै जाइ छलै, कोइ रोकै छलै ओकरा? आब जवान भेलै, आब ये हतपत यहाँ तुरंत कहै छियै या तुरंत कहै छियै जो ई कथी हे छुट्टी जे बेसी दिमाग अहाँ नहि लगाउ बुझलियै ने, हमर बहिन अखनी रहतै 10-15 दिना। अरे खाय पिए दे, हम नहि कहै छी, हमरा ओकरा खेनासँ नहि घटतै। हम यहाँ बहिन दे कऽ जलै नहि छियै, यहाँ दुआरे कहै छी। गाम समाजके सब रङ्गके लोग छै, छौड़ा सब छै अनेक रङ्गके, जिसके ते कोनो बात भए जेतै, कुकरुमकू भए जेतै, तोता मैनाके कहानी आ करैत रहतै। अहाँ बेसी राम कहानी बंद करबै अपन कि जब आयल हमरा से कहू कि जाओ अपने हम आँय। लिअ आब नीक बात कहै छियै, अहाँके मनमे दुःख होइए तकलीफ होइए, जाइ छियै हम लाबै लए जेबै ने। हाँ तऽ जाउ ने, तऽ भाषण करऽ लगी है, दिमाग नाम के चीज 2-4 दिना बंद होइ छै स्कूल के धर्स ना एतऽ कैले नहीं कतऽ जेतै? हाँ, जाइ छियै क्या गो लाबै। बहिन दीदी है ओकरा 10 जाइ गो छियै लाबै लए। भगवान चुपचाप रहू ने, कथी लए हल्ला करै छी? आबऽ लगब तऽ 1 किलो मौस लऽ लेबै। जाउ च्या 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 करऽ लगै छै हमर बहिन के नाम सुनै छै सरदुआ के, अपन बहिन अबै तऽ जे तुरन्ते एके बोली में चलि जाइ। जाइ छियै देखै छियै कुछो बना दै छियै, ताले मौसे दे मौसे बना देबै। मासुके ऑर्डर भए गेलै, 1 किलो मासु लए लेब। ई सब खर्चाके घर नहि छियै। परसूके माँ खेने रहियै मासु, 3 गोड़ामे 1 किलो मासु खेबै? बहिन खातिर करै छै, 1 किलो जरगरके खेतै, मारल टूटल छै ने बहिन। एते रौदमे हेतै असकर जायल, कोई गाड़ियो वाला नहि भेटै। रामखेलन रामखेलन रे, हमहूँ जेबै हमहूँ जेबै रे, रुक न रे, रुक न रुक न। कथी कहै छै हमरा नहि कहै छै, कथी कहै छी गो? अरे तनी बैठ गेली गद गदा के, कहबो नहि केली आ बैठ गेली। बाजार जाइ छी ने रे? हे तेरी, बाजार जाइ छियै तकर की मतलब? कहबी तब ने, तू कतऽ जेबी? बाजारे हमहूँ जेबै रे। देखी तऽ वएह बात नहि, हम रहबै कोन रोडमे, तू जेबही कोन रोड, आ बाजारे तऽ बाजारे। बाजारमे तू कोन रोड जेबही? एगो बाप कथी ला हमरा जान मारै छी? कोन रोड? कोनो जेबो बाजार में, कोन रोड जेबो नहीं जेबो था नहीं छो। तू कतऽ जेबही? बाजारे जेबै, चल न, जही जते तू जेबही वही दिना घुरि कऽ चलि एबै, हमरो काम छलै कनि। हटि होनो गो, तू बाते हे, नहि तू बुझै छी, नहि, हटि न हो। हम एहिठिना बड़ी बेकार दिन जे रौद केहन छै रे। चौके पर जेबै हम, चौके पर, चौके पर से घुरि जेबै, बस नहि आबै छौ चौक लग, ओतऽ तक जेबै मात्र। चल ओतनो दूर न चल, ओहिना से बस पकड़ि लेबै, चलि जेबै हे, बाजारे। तू नहि हेतौ, तू हटि न हो, हमर बात बुझ न। आब तू। चौको धरि नहि तू जेबही। नहि हेतौ, हम आब दोसर काम छै। ए जो काम से जाइ छियै खट खट करै छी, बोल बोल, चल न, चल न, ले चल न। जो न हे गोना हे, नहि ने तोरी, पड़ले चल नहि ने न, कर, बात स्टार्ट बुझ कर न। न, हे तोरी। हे हम कतऽ बाहर आयल छियै, तोर के बिलाइ जोगा रास्ता काटैत रहै छी, कतऽ जाइ चल न, छियै, 100 ग्राम तेले देबो बरू, चल। बट एतेक लेली तू ककरो देबे ने केलियै, लोक बेमानी करै बुझै तब ने। जो एक रति सैर से गप सप करितियै, ई सब खेला चौपट कए कऽ राखि देलकै, दिमाग खराब कए कऽ, बाते ने बुझै छै ई, दिमाग खाइ लए चलि गेल छै। कथी गुनगुनाइ जेबही? तेल लेबही? चल 100 ग्राम देबो तऽ आब की तू। हँ, तू केना देबही? एतेक लेलही तू ककरो देबे ने केलियै, हमर बेमानी करै छी। चल स्टार्ट कर, चल न चौके धरि जतबे। हे तू तऽ खराब कए कऽ दिमाग के राखि दै छी। ओए बाहर भौजी। हाँ। आइ लांगना जतबे भैया कतऽ गेल ये? ए भैया देखियौ ने, बाजार दिसन गेलैया। ए हे देखियौ, आ भैये लियल छलियै, हमरो बाजारे के काम छलै, कहलियै भैया के संग करबै जेबै, आ चलि गेलै भैया। ए देखियौ ने, चलि गेल भैया। या ने सुन ने, मायपुन के लोग जाय है बुझलियै, ओकरे संगे चलि जाउ। जाइ छियै से, आ भैया रहतै तऽ कामो हेतियै कोनो। बाजार जेतै, हमर बहिन गला नहि जेतै, एकरा बाजार न जाइ है, कहाँ दू मुँह उठा कऽ चलि आब। हमरा हाँ? कै दिन के, 2-3 दिन के भेल, कै दिन के रहतै? तऽ चट चट कथी लए आबैत रह से कहत। आब तू धिया पुता सब बुझै छ ने कुछो। आयो जीजा, तऽ एते लेट कहाँ कैले एलियै? सवेरे आबऽ पड़े है ना। सवेरे हमरा तऽ मन नहि कहै छलै आबी। दूर जाउ। आयो जीजू, गाड़ी के रोकि देलियै? ए हमरा बुझि पड़ैए तेल खतम भए गेलै गाड़ीमे। दूर भिखारी कहाँ के, पैसो ने जुड़े तेल। नहि नहि नहि, रिजर्व मे लागि गेलै ताहि दुआरे बंद भेलै, ने तऽ बंद गाड़ी हेतियै तुरंत। हमरे मुरुख जीजा भेटे के छलै, रिजर्व होय कि कथी होय, दूर जाउ। कते लेट भऽ गेल, अखनी तलिक नहि एलै। छिपा तेपा धुआ कऽ राखि लै छी, रौदमे एते रौद है, जाइयो के मन नहि करै छै, छिपा तेपा धोइ। भैया, भैया गो। ए भौजी, भैया नहि आयल? आइए तऽ कथी कहै छै भैया के, हम से नहि बुझि सकलियै अहाँ। जखनी जरूरी छै तखनी जरूरी पे भैया भेटबे नहि करै छै। आइए कते अहाँके जरूरी रहैया, अपन कर लेबै तऽ नहि हैत? भैया के नौकर छियै से बाजार जायत सब दिन? बाजार से नहि आयल? नहि आयल छै बाजार से। आगो तो ई की करै छै बाजार, सौंसे बाजारे खरीदतै कि केना ये? अहाँ ठीका लेने छी तकर हैं? आयो जीजा, ओते लेट के कैले एलियै हमरा लग? नहि आबैके मन रहै, ओ तोहर बहिन रह ने, से बड़ जिद करऽ लगलै, कहलकै जाउ ओकरा लाबऽ छसकी कऽ आ मौस आनलियै, आ मौस अथी लेलियै, हमे लेट भए गेलै बाजारेमे, ताहि दुआरे नहि आबि आयो सकलियै। जीजा, लोग के जीजा तऽ घर तक जाय लाबै ला, आ तू हमरा बस स्टैंड तक नहि आनि सकै छ? दूर जा। बात से नहि छै, तोहे नहि बुझै बात छह। उहे है हो। तोहे आब जवान भेल दिने दिने, तोहे अपना आपके धिये पुते कथी लए तऽ बुझै कथी छह? जवान भेल तऽ नहि अबै दीदी घरे? जखनी तखनी मुँह उठा कऽ चलि अबैत रहैया। कह तखनी संगे चलि जेतै तऽ हमरो काम तऽ भए जेतियै। तऽ अहाँके ठीका लेने है? हम पठेलियै ओकरा अकेले कोनो काम से न, जाउ ने। एना कथी लए बजै छै भौजी अहाँ? तऽ सब दिन कहै छै हमर घरवला नौकर, आइ नौकर छी अहाँ? भैया रे, नीक बेजा काम करतै रहै तब ने ओकरा लाबै छियै यौ। भेलै, जाउ। हँ। हे लै तो एहिठिना रह, खो कऽ खा कऽ दीदिए लए एहिठिना से पढ़ऽ ने, एहिठिना से नाम लिखा दे। तऽ अतै रहबै आब। दिया फोरन मारै छै दैया कहै छै, गे दैया, ई कोर फुटा हमरा दैया कैले कहै छै, रुक तू अखनी। उतरू ना दीदी। केना छै, ठीक छी? छियौ। केना गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह। अरे जा, हमरा कहाँ लगल के गोड़, ओ अपने अपने ती गोड़ लागि लेलकै। कोर फुटा कतऽ सोचमे डूबि गेलियै, आ दैया ककरा कहै छलियै आँय, के दैया? अखनी अहाँके बहिन अहाँके गोड़ लगलक, हम एना के टांग देलियै तऽ एको रति एकोटा उंगली भिड़ेलकै हमरा टांगमे? ए गोर लग छै कहाँ दूना। नहि लगलक? आइ गई, हमरा जे दू गोर लगली, जीजो तऽ तोरा से नमहरे हो ने, जते कोइ रहै छै सबके गोर लगऽ पड़े है। गे दीदी, हमरा ने जीजा के गोर लागि तऽ बड़ा लाज लगे हो। ई लाज लगे बकनेरी, अहाँके गोर नहि लगत, हमर बहिनके कहाँ दू लाज लगे है। आ नहि लगलक तऽ कथी भऽ गेलै हमरा से कहू। नहि नहि, हमरा नहि मनमे दुख भेलै, एको रत्ती नहि भेलै। हँ तऽ चलू चुपचाप। आ दैया केकरा कहलियै दैया? ई हमे नहि कहलियै। तऽ हम अपना भाषामे अपना बोलीमे ओकरा सती कहलहुँ, ई नहि कनि लेट कए देलकै ने तऽ कहलियै ओकरा सती हमही बहि दै ओ छियै। दैया नहि कहै छै हमरा, दीदी दीदी कहै छै ने, तऽ हमहूँ दैया कहाँ कहलियै? दिया कोर तोड़ि देबो कोर फुटा तेरी में कोनो सा खसुआ नहि। हे सुनू हे, हम तऽ बिसरा गेलियै यहाँ आरके। जाओ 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 जाओ, घर जाओ, मोस बना, मोस खराब भए जेतै बैग में मोस यऽ। हम आबै छियै तुरन्ते, जाओ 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 तुरन्ते, जाओ जाओ जाओ। गाड़ी कोन कमी छै? आ बाजार नहि हेतै जाल, सिटी के पूछे छै, सिटी लगल छै, बाजार जाय वाला सिटी लगल छै, तुरते पसिंदर बढ़ते हुड़हुड़ायल जेतै। ताहि खातिर बड़का भारी बना देने छै। गमल के जरूरी छै तऽ जाइए ने पड़तै बाजार लड़ैत आ किछो करैत, आ ताहि खातिर एकदम से बाप रे बाप गमल के सिटी के पूजै छै, केहन फर्स्ट क्लास। ए चुप, ए देखै नहि छी, अंधुने आबि कऽ बैठ रहै छी। सुता गेलियै, छोड़ा कोना चलि गेलै? एगो तू कथी ले मारै छी? हाँ, घर लोग लगले छै, तब बाहरो में जतऽ जाइ छै ततऽ सब कोइ लगले छी, दुनिया दान के लोग सब सबरे पर। देखऽ ने तखन लगै छी अपने मन आबि कऽ बैठ रहै छी। बाजार से एलियै, छोड़ा के गाड़ी लगायल के गेलै खाय लए, आब उठेबो नहि केलकै। हम घर चलि एली, सेहो नहि उठेलकै। आ गेलै कोना? तोरा देखलियो हम। बाजार गेलियै, छोड़ा राम खेलन नहि छ? हाँ। ओकरे गाड़ी पर नहि नाना जाइत रहै, तैयो गेलियै, कहलियै अरे ओनो से संग करियह। हाँ। छोड़ा छोड़ि देलकै बाजारमे, उड़ि गेलै। चलि तऽ एलै, सिटी आबऽ पड़लै हमरा। जे इएह काम पड़ि जेतै ने खेलना के। हाँ। ई रामचंद्रा बदलल नहि गेल छै, से बात बुझलै नहि? बड़ा ओ अथियो छै गो, गुमानो अपना के बड़ छै ओ। अरे नाना गेलै तऽ कमतीमे नाना अबितियै। हाँ। कहलियै 100 ग्राम तेलो दए देबो, सेहो नहि बात बुझलकै। बड़ी चालाक आदमी छै ओ, ओहिना करै छै लोक सिटी सब। पे एलियै, ओहो छोड़ा केहन छै गजनमा, सिटी एहिठिना छोड़ि देलकै, एगो उठाइयो देतियै हम जे वएह चलि गेलै वएह खाय। कोना गेलै सिटी वाला, कोना गेलै रे? खाय लए गेल छै। जेबी बाजार से? देखी तऽ धरफड़ छै बाजार जाय लगो। ले बैठ, खा कऽ आबै छौ। जहिया जरूरी पड़ि जेतै ने खेलना के, तहिया देख लियै तोरा खेलना के कोन हालत करै छै। धए के ओकरा जे हेतौ सब अंधुन ओकरा देखा दिअ, चक्कर लगा दिअ भाग जेल देखबै छै थुन। गाड़ी के ऊ हाँ। तोरा लग? हमरा लग। हे तोरी के नहि तऽ चुटकी बजा देबे तू तऽ 25 टा गाड़ी हेतै गो। से बुझै छै ऊ, जहिया समय पड़ि जेतै ने, हमरा चिन्ह लगै नहि। कह तऽ तोरा केना, तोरा सन आदमी के छोड़ि देलकै बाजारे में एको रत्ती ओकरा। बैठ जेतौ, खा कऽ आबै छै छोड़ा, जेतौ। एगो हे ओना देखिए तऽ पठा दिअ कनि ओ छोड़ा के। हेतै हेतै। बौआ गे, बातचीत होइते रहतै, बुझले? जो की कहै छै, रेस्ट कऽ ले ताले। ठीके है दीदी, थाकल छी ने। एक तो जीजा हो ने, पूरा आधा रास्ता चलि एलै तब हमरा लबे लागल छलो, गोड़ हमर टूटे है। ठीक है, जो। ओ सरदुआ कहिया कामे अबै है, जहिया कहै छै तहिया लेटे कऽ दे। जो जो जो। ठीक है, ले जाइ छी। दीदी, माथा दुखा है हमरा गे दीदी। हाँ, कते गोरा की कते रहि गेलै। अंगना घर बढ़तो नहि। दीदी। कथी भेल? सुन न दीदी, हमरा ने बड़ तान के माथा दुखाय हो। कथी, गोटी लाबि दिअ आँय? अरे नहीं गे दीदी, चल न खेत दिसन घूमै छियै, माथा फ्रेश भऽ जेतौ। आइ गे, हम जे तोरा देबो घुमबै लए तऽ जीजा मासु लऽ के तऽ के बनेतै? बोलतौ हमरा पर। तऽ केकरा जरे जइयै हम? अकेले कैले जेबी? जीजा नहि छौ दूरा पे? जो ने जीजा संग घुमिया। नहीं नहीं नहीं, हम नहीं जेबो जीजा जरे घूमे, हम नहीं जेबो, जो। तऽ हमरा नहि छुट्टी, बुझली कि नहि? घरके काम के करतै? तोरा संग जियो घुमै लए तऽ हम अकेले चलि जाइ छी। हाँ, जो, जे मन होइ से कर, जो। पागल, संग करि लेते नहि हेतै, जो ने के संग कर। ए, नहीं, हम अकेले चलि जेबो, बक। आ ततेक गर्मी करै छै जे मन नहि करैत रहियै एक रति कोनो माथे जेबो करितियै। दीदी के कहि देलै कि हम अकेले चलि जेबो घूमै लए, लेकिन अकेले केना जेबै चोरी चाचरमे? जीजा इएह छै, लाजो होया कहैत जीजाके। कथी करू? एक रति बेर खसतै ने तब जेबै। साला कतऽसँ एते चुट्टी फड़ै छै ने, भट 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 खसैत रहै छै। भए गेलै सब काम? जाउ ने भनसा बन, काम धन्धा करब, भनसा भात करब। आयल छै ठसकियो, आयल छै, ओकरो भूख लगल हेतै, सुतल छै बेचारी, की खेलकै आ नहि खेलकै। जहन कपारके दिल खोदै छियै, हे तेरी भला, ओहो उठतै कोनोसँ छै घरमे, उठतै तब। बच्चर खसुआ, दीदी छै कि हम छै, पलटो के नहि तकै है तोर, चल। जाउ ने मासु भात बनाउ ने फास्टमे ने, खूब बढ़िआँसँ एकदम खेबै आ एकदम नाको नाक खेबै, अनधुन कए देबै। जाउ ने, जाउ ने, बनायब। हे हे। अरे तेरी तैं छ की भेल? हाँ, कहलो जीजा के से चल ना बाध बोन घूमै छी। हमे? हाँ तू। तो हाँ। हाँ जा ना दीदी के कही। हाँ दीदी बासु बने तो घर के काम करे के आ हमरा माथा दुखाए है और दीदी कहल कि जीजा के संग क ले आ जो खेत पथार घूम ले, तो जब हतु तब ने हम अकेले केना जइए। इहो की सोचैत रहै छै जे जो जीजा के संग कए लिअ। चलो तऽ हम जाइ छियै, कहै छी अपना से कहै छी। ई चलू न कैला दीदी ल जेबै, चलो तो सुन ने लोग की कहतै। मेहंदी लागल है जीजा पैर में। कथी मेहंदी लागल है? ककरा? हमरा? हाँ ना तो ये ना यहाँ टू घर के कथी चलै छी। चल ने खेते ने देखबह, खेत देखा दै छै एकदम बड़ी नीक छै, खेतमे धानो खूब एबरी दै छै। जीजाजी अहाँ पछाड़ी भऽ जाउ तऽ। ए भगवान, अगाड़ी आ पछाड़ी, हम या अगाड़ी रहबै तब ने यहाँके रास्ता देखायब। यहाँ अगाड़ीमे देखना छियै रास्ता। अच्छा ठीक छै, अहें चलू अगाड़ी। एहि सबमे कनि नीकसँ देख कऽ आयब, देखै छी ने रास्ता पेड़ा। अगो बाप, गुदगुदी हमरा नहि लगाउ। गुदगुदीमे तऽ हमरा बुझि पड़ैए सौंसे देह बहिर भए जाइ छै, बड्ड गुदगुदी लगैए। जीजाजी अहाँके गुदगुदी लगे है? हमरा मालूम नहि छल, आब तऽ आओर लगाउ गुदगुदी। हमरा देहमे जे कोइ भीड़ जाइ छै ने तखनी तऽ बुझि की पड़ैत रहै छै हमरा प्राण उड़ि गेलै, देहमे कुछो नहि रहै छै, देह तऽ फक फक करैत रहैए हमर निठा। हो देबा, एहन बात नहि बाजू, प्राण त्राण वाला। यौ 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 कनि अलगेमे रहू यौ, भाँससँ एकदम टांग हाथ बचा बचा कऽ आयब। जीजा कनि अगाड़ी भऽ कऽ चलू ने। जाब भाँजे भाँससँ आब। चोरी तोरी करऽ जाइ छी? धान जे छै ने खेतमे एबरी दे बुझै छै 5 मन कट्ठा धान हेतऽ। तोहर बहिन जे रोपना छ से बाप रे, एहन तऽ धाने ने ककरो छै चोरीमे। खेत पथार के बीच में बात आनि देखलह ने ओहि कतका खेत देखा देलियै ने, गाछी और देखलह लबका फुलवारी जे बनेने छै ओतऽ देखलह। आब तोरा सगठे खेत आइ निकललियै ने, सबठे सगठेके खेत देखा बुझलह कि ओ लबका फुलवारी आ देखै छ एहि दने हेतऽ ओतऽ बिछला चोरीमे एगो गाछी छै, बम्बई गाछी रहै, एते एते बम्बई नेंगरा बम्बई रहै। फोन केने रहियै तऽ कहलकै कि जे पढ़ै छै आइ काल्हि छुट्टिए नहि छै, आम तऽ नढ़िया कुत्ता नहि खा सकलकै। कथी आम ताम खेत पथार, हम ले कुछ और ले ने बोली न विचार। केकरासँ गप करैत रहै छै, की घुनघुनाइ छलह? कुछो घुनघुनाइ छलै ना। जायब खेत में? चलो ना हम जाइ छियै, ओहो किताब देखाइए दै छियै। नहि हम जेबै, हमरा मन थाकि गेल, हम कनि एतऽ आराम कऽ लै छी। ए बैठबह, आराम करबह, ला एहिठिना बैठह, हम आबै छी तुरंत, अयबो बैठह। ठीक है। हम ओना से खेत देखना आबै छी, एहिठिना रहियै कोनो नहि चलि जइहऽ। ठीक है। बज्जर खसुआ जीजा कोनो जोकर के नहीं है, हमर बात के तो मने न बुझै है, पागल भऽ गेल पूरा तरह से बुढ़वा। हाय रे होटलाली, हाय रे कजरा, जान मारे तोहर टू कजरा बाली, कजरा बाली उड़ा न परी मेरे सोना जैसा दिल लेके कहाँ चली। गाम में तो एहन ककरो नहीं देखने रहिए, फेर ई छोरी एठनी आबि कऽ के बैठल छै गाछ तर मसगरे, कोई कतहु नहि छै, जाय पड़तै इधर लगमे। बाप रे हद गर्मी छै, लास्टे गर्मी छै लेकिन बाप रे बाप। हेलो मैडम, कतऽ घर भेल यौ? आसमान में रहै छियै, अहाँ नहि बुझै छी कि हम धरती पर रहै छियै तऽ? बाप रे बजै छी से कोयले जकाँ आवाज मुँह से निकलै छै। तऽ कथी बकरी के बच्चा जकाँ निकले? कथी नाम भेल ओहो? छुट्टी चलि गेल देह पर। हे don't touch my body, understand? पढ़लो लिखलो छी अपने, कनि घुस छुट्टी गेल छल देह पर तऽ कनि घुसका देलहुँ मैडम हम कनि। पागल नॉनसेंस बॉय। कथी नाम भेल अपने के? कहू बाप, बड़ फरहर छै बजै लए, लेकिन गरमो तते छै ने जे गाछी तर ई धनि गाछी रोपनार के पहचान नहीं पहचान, हम तुम्हारे मेहमान, हमारा नाम कुछ भी हो तुमसे क्या उससे लेना जाने देना? पहचान से नहीं होइ छै मेहमान यौ। तो कैला हम पहचान करू अहाँ जरा से? आब नहीं देखने रहू अहाँके तऽ देखलू, अखनी देखै छियै आब सब पूछि लै छियै कतऽ रहै छै, कथी नाम छियै, गो तोरी के। कोन जरूरी हम कतऽ रहै छी, हम नहीं रहै छी, हम कथी पहिरै छी, हम नहीं पहिरै छी, कथी नाम है नहीं ना तोरी के कते हाथ चलै छै गौ बा, कनिये बजै छै हाथे बेसी चलैया। बड़ा पागल छी यौ, जाउ नोनी से। नहि पागल कहाँ छी गो तोरी के, हमहूँ तऽ आबिते छी अखनी, आइ ठंडा मे देखलू अहाँके बैठल तऽ हमहूँ बैठलियै कनि। हे भगवान जी, तऽ ठंडा है तऽ आराम से बैठू ने, तऽ कैला हमर खोपड़ी गरम करै छी? बाप रे बाप, ठंडा गेलियै तऽ चलू ने, आब कोनो माते जेबै तहन चलू ने। तऽ रास्ते में गप सप करैत जेबै तऽ। अहाँके जायके तऽ जाउ ने, हम करा जाउ तऽ। अहाँ कथी लए बजै छियै यौ? केहन प्रेमसँ अहाँसँ हम बजै छियै, अहाँ केना कऽ बजै हे यहाँ अपन प्रेम वाला बोली ना, चार डालू अपन प्रेम के, तऽ प्रेम से बजै छियै। मुँह तऽ लगत छुछुन्नर से बढ़ि के प्रेम से बोले। रो बा, कहू तऽ हम किछु गारि तारि पड़लहुँ अहाँके? किछु अहाँ जेब कि हम बजाउ? हँ, जेबै कि हम बजाउ? और तीन गिनै कोइ छी, है? एक रुकू ने, दू आरो तो और कोई है यहाँ ला? तीन। रुकू ने, आटा छै और कोई छै? जाब लिअ तऽ जाइ छी तऽ। हे आँखि में बट्टम लागल है की? कनी देख के चलू ना। गो बा, हम कहलियै असगरे छै तब हम बैठल छलियै गप सप करे खातिर। पूरा नॉनसेंस है के दैया के। और के सब छै? ए जीजा लिअ तऽ जाइ छियै, लिअ जरा। हो जीजा। हाँ नहीं जेबा घरे, अपना तो सौंसे घूमि लेला आ हमरा तो बैठा देला। चलि एलियै, सबटा धान कमा कमा आड़ि पर राखि देलकै। कहलियै छोपि छोपि कऽ लए जइहे, जन सब तऽ साफे लापरवाही करै छै। कहलियै खेतेमे गाड़ि दियै। कनी खा जल्दी ले आना। आबै छियै। हे तेरीमे बाधो आबै लए मारि उठबैत रहै छै, घरो जाइ लए मारि उठबै छै। एक क्षण जल्दी आबऽ न हो। कथी लए एते हड़बड़ करैत रहै छ? बैठ। बाप रे, देखै छै ने सबटा धान ये कमेलकै जन सब सबटा यारे पर खड़ राखि देलकै। एते के खड़ रहै, धानो छै बाप रे भरि भरि जांग। जीजा कथी? अहाँ देखे में एते सुंदर छियै, ताहि दुआरे दीदी अहाँके एते प्रेम करे है ना। गो बाबू, गो बाबू, एते नीक गप तऽ हमर घरोवाली ने कहियो कहैत हेतै। जखनी बजै छियै जोरेसँ बजै छियै, सर हमरा बड्ड मानै छै भरिसक। अहाँके केश कते निमन हवे, अहाँके दाढ़ी बाप रे बाप, मतलब पकड़ के झूलैत रहू। अहाँके एते के नाक, हाय रे हँसी। बड़ी नीक छै बेचारी। हम कहैत रहियै एना एना जवान भेलै बुझऽ लगलै भरिसक, तब कहै छै। जीजा ओन्नी केकरा से बात करै छ? एन्नी तऽ हम छै ना। नहि बुझलह, हम तोहर तारीफ करै छलियै, कते नीक छ तू, आब कते बुझऽ लगलह, धीरे धीरे जवान जेना भए गेलह जे हमरो कहै छै बड्ड नीक छै। एकटा गप कहियऽ? हाँ। ठसकी हे तोरासँ हमरा एको रत्ती नहि, पूरा मनके बात कहै छै। तोहर बहिनो जे छै ने से हमरा कहियो ने नीक कहैत रहै छै। साला हर वक्त जरले बात बजैत रहै छै, टेटाले बजैत रहै छै, केना ने केना नहि नीक लगैत रहैए हमरा। तोहर बोली कते नीक छ, तू कते हमर भीतरके बात बुझलही। हमर जीजा कते नीक छै। तोहर दीदी हमरा कहितियै हमर घरवला बड्ड नीक छै, ताहि दिना तऽ हम भगवानके जोड़ा जोड़ा खसी हम चढ़ाबितियै। जीजा दीदी नहि कहलकै ने तऽ हम कहै छै ने, तू तऽ बड़ा सुन्दर छ, केकरो नजर नहि लागे, डाइन जोगिन बड़ रहै ने ताहि दुआरे। एक राति हम श्रृंगार कए लेबऽ ने, हाँ मेकअप तेकअप तोर ओकरो जेना लगबै छै ने, हमर जोड़ा नहि भेटतऽ। ए तऽ अहाँके जोड़ा हेबे कहाँ है दुनिया में? हाँ, नहि भेटतऽ। अहें तऽ एगो सुन्दर छै दुनिया में। चल चलो ने। जीजा हम कहै छी बैठे ला तऽ कनी देर और बैठू ना, कहली चौक पर घुमा चलू तऽ जौड़ी में आनि के धऽ देलकै। नहि बुझै छै हे, तोहर बहिन छौ ने, जखनी लेट भए जेतै ने दुनिआँके खिसिएतै, दुनिआँके अरुआठले बात बजतै, जे बात नहि नीक लगतै तहिना बजतै। ओ तऽ तू रहै छौ ने तऽ नहि नीक अथी बजै छै हमरा पर अरुआठ। जे अभी जेबह तऽ बात कहबे करतऽ। नहि कहतै, अखनी नहि कहतै, दू तीन- सबेरे छै, काल्हि की जेबै। भऽ गेल हमरा चलते नहि तू दुइयोटा बात नहि सुनि सकै छ। काल्हि जायब। नहि नहि बैठा ना। काल्हि बाजार घुमा कऽ लाबि देबऽ, चौक पर घुमा कऽ लाबि देबऽ, जे जे तू कहबऽ से से कीन देबऽ। कथीके दिक्कत छै? भगवानके दयासँ सब चीज छै घरमे, नहि देखै छह तोहर दीदी कते आराम से रहै छै। अखनी तक कहियो नहि चोरीमे एलऽ एना ओना करै लए। हैया ओहि दिना कते कहलियै, ओही बीचे धान रोपै छलियै तही बीचे तऽ एक दिना आयल रहै जलखै लए कऽ, भए गेलै तहियासँ घुरि कऽ नहि आबै छै। तऽ जीजा 3 घंटा और बैठऽ तऽ चलि जइहे। तू 3 घंटा लगै छै हमरा मारि खियबह। शरद हुआ हम कनी माथे बात लऽ जाइ छियै, ई बात कनी माथे लऽ जाइ, हमर मनके बाते नहि बुझै। की कहलह? हमरा कहलह? फेरसँ कह दे, कथी कहल? नहि अहाँ कहलियै ने हमरा कि बाजार घुमा जेबै तऽ ठीक है ने, आने दिन घुमा देब, उएह कहै छलियै हम। ए से बात कहै छलियै? हाँ। बिहाने घुमा, हम यहाँके पूरा चौक पर घुमा देबै, लोगो देखतै ने हाँ। तऽ कहतै, लोग तऽ तारीफ करतै हमर, कहतै रे राम खेलौन तोहर सैर तऽ मानऽ पड़तौ रे, बड़ा झकास छौ रे। एक काजर काजर लगा लिअ, कतौ कतौ नजर लगा देतऽ। जीजाजी अहाँके तारीफ खाली अहाँ हमर साथ रहू ने, अहाँके तारीफ की करत, अहाँके तारीफ के तऽ बरसात हैत। बाप रे, मन कथी ले एते गद गद करै छै? बाप रे, बुझि की पड़ै छै खुशीसँ भीतरमे जेना फुकना नहि फूटै छै तहिना लाबा फूटै। चलू ने तऽ। चलू ना। आगो बाबू गो बाप। अहाँके तऽ गुदगुद बड़ा नीक लगे। जीजाजी हाँ। एगो गाना सुनने छियै? कोन? अपना दुनू जे संग में जेबै घूमे ला ने, तऽ एगो गाना है, जिनके आगे जी वाह। जिनके पीछे जी, जिया। आगे पीछे जी जी हाय, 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 हाय। जी और मैं उनकी साली हूँ, तू मेरे जीजा जी, तू मेरे जीजा जी। आ गुदगुदी लगै छै ओना के देह पर नहि हाथ दहन, हमरा सौंसे देह एकदम रुइया खड़ा भए जाइ छै। चलू ना। ठसकी है देह पर हाथ दै छै ने। लोक सब छै, लोक सब की सोचतै या दुनू जीजा आ सालीके कोनो बीचमे कोनो बात नहि छै, गलत लोक छै। यो जीजा एगो कहावत नहीं है, नहीं सुने छे ना? ना। तो हम सुना दै छी, मियाँ बीबी राजी त का करी पाजी। ए, से बात नहि, एहिठिना के लोक सब कनि खराब खराब लोक सब छै कि उल्टा सीधा बेसी सोचे। चल ना। तखनी से अखनी एलै, हमरा मौस तौस भात तात सब बनि गेलै, कते लेट लगायल, अखनी अबै। मीठ बड़ लताम है। लताम कते टेसगर लगल। हाँ। अपना से चढ़ि के तोड़लियै ते बते स्वाद छै। अहाँ देबै स्वाद नहीं रहते। के तऽ ये ना हंसै छै कहले खिलखिला खिलखिला के। यौ ने। के दैया ये ना कहले धिया पुता नहीं तऽ गुदगुदी लगा लगी करै छै गे। नहीं, जीजा से कनी मजाक रहियै करे। ने, लताम पे चढ़लियै ने, अपना हाथ से तोड़ के देलियै, खेल के तखनी से हंस नहीं सकै छै। मेजबान है मिनाजू है, बाप रे बाप एते टेस्टगर लताम हम अखन तक नहीं खेने रही। हाँ के दीदी जीजा सही बात करू, एते स्वादगर लताम छै जे खेने नहीं छलियै हम कहियो नहीं। खा लेले कि नहीं? ता भात तात खेबै कि नहीं? आँय मासु बनल है। खा लेबै कनिए, ओते भूख नहीं छै अखनी, कनी कालमे हम खा लेबै। कनिया एकरा दियौ। दीदी सुन ना, हम लोग लताम खेलियो आ पानि पीलो से भूख हमर मरि गेलो बुझलियै, तऽ हम तनी जाइ छियै दूरा पर बैठ जाला। दूरा बैठबी? हाँ। जो बैठता ले जो। लू जीजा जाइ छी। आइए। लताम पर से हटि भेलियै ने। हाँ। जीजा एकटा प्लीज, एकटा प्लीज प्लीज कहैत कहैत एकटा एकटा करैत करैत 15-20 टा बुझियौ खा लेलियै हमरा तऽ। तऽ ये सुनू ना, काल्हि से अहाँ सब लतामे खायब बुझलियै ना, हम खाना ताना नहीं बनेबै भेलै कि नहीं? नहीं खाइ छलियै लताम, लेकिन ओ जिद करल, आब शहर छियै जिद करऽ लगलै तऽ केना नहि खेबै, तऽ ओहिमे प्रेमसँ खिबै छलियै भावसँ, हे जीजू हे प्लीज। हटू अहाँ सब नहीं खेबै, अहीं सब खातिर इंतजार करै छी, हम जाइ छी खाइ लए। हे यहाँ खा लिअ, कनिकला रेस्ट करू, बड्ड थाकलियै, भरि दिना काम करिते रहै छियै, लुरु खुरु करिते रहै छियै। हम मरद पुरुष छी, जाइ छियै स्नान करबै, मूड फ्रेश हेतै, मजासँ खेबै, तब हमहूँ रेस्ट करबै। आ भूख लगतै तऽ ठसकीके ताब देबै ने खाइ लए, तब हम आबै छी स्नान केना। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, गा झुमका झुमका झुमका। आगो बाप गो बाप गो, एकरा तऽ हम कते ने कते जिसकिया देने रहियै गो। ई तऽ राम खेलन भैया के अंगना में देखै छियै एकरा। ई छोरा के लाना करे है, ओहो दिन ओनाहिते कर छलै, ये तो कथी करे ये फचर खसुआ पीछा खाली बार बार पड़ जाए। गो बाप गो बाप, बैठू ने, उठ कथी लए गेलियै? तोरे कहला से बैठ जाओ उठ जाओ, बैठू चाहे उठू तोरा कोन मतलब? तऽ मर राम खेलन भैया के द्वार पर देखै छी। ए राम खेलन के भैया है। एठनी की भेल अहाँके, कथी करै छियै एठनी? उहे द्वार तऽ हम झक मार छै दूरा पर। हम तऽ राम खेलन तऽ हमर भैया भेल, अहाँ के छै राम खेलन के? हमरा से कहबै तब ने। हम ओकर साली छी। गो बाबू गो गो, तखने से तऽ हमरा डराइयो गेलियो, हम कहलियै से राम खेलन भैया के काहे मौसी के बेटी नहि रहे। चुपचाप ओतऽ से चलि जाओ। गो बा गो बाबू भैया के साली छी अहाँ। भगवान जी। गो भैया के साली प्यार का अपना रेट मांगेली भैया। यो जीजा कथी के रेट? भैया गो कथी के रेट? का ओहिना ये कुछो कहबो केलकै? ये कुछो कहलकै, कुछो बाकी नहीं रहले कहैला। ओहि दिना जिसका देने छलै खेत गेल रहियै तऽ आइ फेरो से जिसकाबे। आ हीरो साला रो हीरो खेते से तू पिठिया ठोक केना छी रे, ओही दिन से जिसकाबै छी। जिसकाबै छी कहाँ गो बाबू? अखनी हम बुझलियै तऽ हमरा मन गदगद आ गेलै, कसम से हमरा तते डरा देलियै ने, तते भैया डरा देलको तोर। ई डरा देलको? तोर साल बड़ डरा। ओहि दिना जिसके नहि रहै तऽ फेर चलि एली घर। तऽ जिसके लिए का कहलियै नाम कनि कहू, हम की जाने गेलियै। तू तोरा नहि चिन्है छियै, तू केहन आदमी छी ऐसा? कुछो नाम जखनी ककरो सैर आबै छै तखनी हुलुक बुलुक हुलुक सार है कत्तो सार मुँह ए कुछो पूछी तखनी कुछो कहना, ये मुँह लगल गोदा बदल है ओकरा ला। तोर मुँह तोर केहन छौ सार हम नहि बुझै छियै तोहर। ए ए लपक छपक तोहर बिला या सुखै जुगा तारा छियै करी। एकर दे सैरे कथी कहै छलो छै? या एक रत्ती छै कि सौंसे छै? एक रत्ती छै? सौंसे छौ फुटि तऽ के की जवान कए भए गेल छै आ ई आबै छै तऽ ओकरा जिसकाबै तऽ रहै। काटि लेलियौ तोहर सार के। काटि लेबही ओ साहस छौ, सार दाँते खींच लेबो। एक रत्ती बजेलियौ तऽ। एक रत्ती किया बजेबही रे? जीजा अहाँके बॉडी एहन हबे बॉडी आ मारि ओहन हबे। मौगिया बॉडी, मौगिया बॉडी छियै गो बा। ई मौगिया बॉडी छियै, मौगिया बॉडी। नहि गो। बीच में के कहै छौ बजेला? नहि गो। जीजा अहाँके बॉडी एहन हबे मारि एहन फेक नहि बुझाइ है। अया एकरा कहै छै बॉडी गो बा। कोन बॉडी छियै? आगो बा। स्टील वाला बॉडी? आगो। फुलही वाला बॉडी छियै हमर, देख। बॉडी जेहन हे देखी, हे देखी। देखियौ सुनू ना, बॉडी जेहन हबे तेहन मारि मारू ना। हे देखी। बॉडी वाला मैं कहै छी बॉडी। देखलियै? बॉडी। अहाँके जीजाजी हमरा सामने में बॉडी देखलक। अरे बॉडी फुलही बॉडी। देखै छियै? देख। हट। ये आब हमरा बर्दाश्त नहि हेतै। देख लियौ ने तऽ हटा लियौ जीजाजी, कखनी हम कहै छी। पुष्पाराज। जीजाजी बड़ी पिताल है, चलो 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 चलो। रुका ना, तू दोसरो नहि दिन मारि बुझबह। देबै। तू नहि बुझबह एकर टेक्निक। पुष्पाराज झुकेगा नहीं। हाँ? कहियो ओकरा चलि जाओ लए कऽ हमरा सामने में बॉडी देखा देलक। बॉडी हमरा देखबै छै पुष्पाराज के डायलॉग हमरा नहि छै रे। ए ओकरा लए कऽ चलि जाओ, साइड लगा लियौ। मुँह बंद कर, मुँह बंद कर। अखन यो जनरेटर नाम छै हमर। जनरेटर ओतऽ रहना स्टार्ट नहि छै। ए ओकरा देखबै छियै, देखबै छियै, देखबै छियै। ए रह ना तू। कथी करै छी तू? केना उठेबी? तऽ तहाँ ए रे रुक ना रे। ए पटक दिया अखनी। पटक दू। मार कर पटक दिया। पटक दू। मार कर छी गो। अरे सर उठा ले ना, चकै छी मार करै छ। लड़ाई नहीं कर छौ गो, मजाक करै छली। मजाक करै छली। ए सर हम कहै छी सीरियस में छै तोरा दे रहल। उतारी देख देखो। हां? उतारी दे। उतारबो कि पटकबो हम? उतार नहीं। फिर हमरा ल बॉडी देखेबी कहियो। सर तऽ चिन्हली नहि अखनी, मन कहै छै धए दिय अखनी। दए दियौ ना। कहू यहाँ ठसकी तऽ धए देबै अखनी। ए कहियो न उतारे ल। हकीकत में नहि धऽ दे, उतारि दियौ। मुड़िए टूटि जेतै, गरैये दुका भटकी ना। ए वो कहियो उतारि दे। हां दे। गो बा मार कर दे तखनी से गो। ए यार सर। तब तखनी से कहाँ पाछे न तब ले भीड़ जा। मार हम काले कना तखनी से मार कर। आब तू तैयारी करै छी? कहियो ओकरा ने तब मुड़ी तोड़ि देब अखनी हम। हे? हाँ आब तू तैयारी करै छी? ये भुजा में दम छै ना। रे तू कोन भुजा में? चूड़ा में नहि छै दम रे। मार नहीं करबो तोरा से गो। देखियो तो की कहै छै मार करते। ए तू फेर मजाक करी ना, जो जल्दी सिटी लाइन। तो यहाँ रहिए न तब तक। भाई वो ना कतऽ सटियल जाइ छी, यहाँ रहिए यहाँ वाला यहाँ वो ना जो ना सिटी लाइन घर जो ना घर। साला खेनी पीनी कतऽ या कहै छै कथी ने भात से भाँज भए गेल छै। ले जाइ छी। ए ले जाइ छी, ले जाइ छी। सर आइ दिन से तोरा आइ सीमा सरहद में देख, ए हमरा सीमा सरहद में देख लियौ ना। ओ सर घचनाइ छी रे। रे यो माथा निकल ना, वो ना कतऽ जाइ छी रे? वो ना माथा जो ना, वो ना कतऽ ककरा कहै छी हेतै? यार ना तऽ हमरा सीमा सरहद में एलही तऽ तोरा जीप पकड़ि कऽ खींच लेबौ हम। से हम कहि दै छी। जीजाजी छोड़ू ना, एगो बात कहू? कहू ना। अहाँके जेहन बॉडी हबे ना ओहने कामो केलियै अहाँ। अरे तोर अखनी खून में गर्मी एबे केलै, देखै छियै ने शरीर से बुनबुना छोड़लक। अखनी तऽ हम कुरकुट उठा देबै, अपना से 2 कुंटल बेसियो वजन के पीस नहि चलि जेबै। खूनो में गर्मी होइ है? अरे तोरी में जखनी ओहन बात भए जाइ छै तऽ खून में गर्मी आबै छै। ए हमरा नहि मालूम। डबल रन से हमर देह में खून दौड़ै छै। अच्छा ठीक है, नहा लेब, चलू पसेना पसेना भऽ गेलै। साला के हमरा दुआर पर आबि कऽ हमर सर के साथ में गप सप सिटी गिटी। लेकिन बड़ा नीक छै अहाँ जे बात है। हम तऽ छेबे केल छी, यहाँ कहलियै ने ओहि दिना नीक, तहि दिन से बाप रे हमर मन तऽ सोच। चलो जीजा बात कहू, लेकिन अहाँ बड़ सुन्दर छी। कसम भगवान कसम कहै छियै, यहाँ जे ओहि दिना कहलियै ने हमरा जे जीजा यहाँ बड़ सुन्दर छियै। हाँ। ओहि दिन से तऽ केहन केहन चेहरा वाला के कहै छियै हट, हमरा सामने में कोई नहीं आबै छै। केहन केहन मजबूत आदमी से हम भीड़ जाइ छियै, एको पैसा टेंशन नहि। ठीक है चलो ना। चलो हे गाड़ी एतै छै ना, यहाँ यहाँ चलो, हम गाड़ी के बगल लगा के साइड लगा के। ठीक है आओ। साला कते दिन पर हम खुश भेलियै हँ आ कते दिन पर हम नीक भेलियै हँ, आ 4-5 दिन से हम नीक लगै छियै आ तब जे आबै छै कोइ। रामखेलन कदवा रे नहीं जेबै हम कतौ यार। जाय लए हम नहि कहै चोरी। देखै छियौ पिन वड़ गेल छी ताहि दुआरे कहै छी। नहि सिटिए पर चलि जेबै, देखलियौ तोरा लेलहल सलहल तऽ रोपै लए छेबे करऽ ना तऽ। हे तेरी में बात नहि बुझली। की भेलौ? हमर सर आयल छै। आँय कहिया आलो रे? ओहि दिना नहि चढ़ चढ़ि कऽ गेल रही बाजार। हाँ। तोरे घुरबै में हमरा लेट भए गेलै, ताबत आधा पेड़ा चलि गेल रहे। ए तऽ ओकरे लाबै लए गेल रहियै। तहिया से सर छेबे करो। छेबे कल जखनी नहि जेतै, रहतै और 10-12 दिन स्कूल में ओकरा छुट्टी छै। अथी पुरनकी में तऽ धिया पुता नहिए भेल ना, वएह गप कहल। आ ई छोड़ा नहि छौ के? जरनेटरा? हाँ। हे तेरी वाला ई छोड़ा तऽ कुछो आँखि देखने चलि लेलै हमर साहेब के फुसियाबै लगे, उल्टा सीधा कहै छै। तेना नहि होइ छै। गाम में ककरो सर एल छै तऽ छोड़ा सब ओहिना जिसके देलक। कथी ले एक देव जिसकेतै, सब दिना जिसकेतै नहि बुझै छी। आ सब दिना रहतो तऽ नहि जिसके तऽ हमरा आला छै तऽ हम ने जे करबै से करबा। टोल पर लोग के कोन मतलब छै? दालि चौर एहिना सब खाइ रहतौ छै की? हमर माछ मांस लाबै छियै हम। एहिना रहतो की? हाँ, अखनी एहिना रहतै। ठीके छै। कोना आयल रहै? ओहिना घुरैत फिरैत। जो देखै छियौ बाजार बाहर आयल छी। जाइ छलियै देखलियौ लड़हल ताहि दुआरे। नहि, अखनी ओकरा से भए गेलै गो। जनरेटर से? हाँ, एक चौखड़ भेलै, देलियै गर्दा उड़ा ओहि छोड़ा के। तेरी देह में कुछो नहि छै सार के। ओ गोटे पटकन अपनो नहि खसि पड़ै छी। हाँ। दैत दैत मे अपनो गोट दैत नहि बुझै छी। चोर हेलै बॉल में तऽ हाँकैयो वाला बॉल में चोर के जे सार खसि पड़लै बॉल में, ओहो के जे खसि पड़लै सएह। ले जाइ छी हम बाजार तरफ, चौक तरफ जाइ छी। समय जाहि दिन पड़तो ने ताहि दिन चलि एलहुँ करजैन कता चोर चलि एल छी। कथी कहली गो? नहि कहलियै जाइ छियै सब्जी लेबै। ए जो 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 हमरा छेबे केल छै, हम लाबना रहियै मांस लाबना छियै 1 किलो। हे नहि जेबै तऽ हम कहै छी तऽ चलू बोलो ने। हमरा अथी नहि ने करू। एते तऽ धान कमबै के छै से के कमेतै? आँय, घर में घोसियाल रहै छी, आते से काम चलतै? भोरे से सुति के उठलै आ ठोठियाबै लए भीड़ गेलै तखनी। चलू। नहि हम जायब। नहि जेबै, छोड़ दिया हम खेत पथार। तऽ सोर करू ओकरा तब जेबै। ककरा? ठसकी के। कैला? जेबै दुनू गोड़ा कमेबै तब, असगर नहि नीक लगै छै। कमेना धान छै कहियो कमबै। धान तान ओ नहि जेतै कमबै लए। धान हमे कमेबै, ओ नहि कमेतै, ओ आरि पर बैठल रहतै ने। कैला? तैयो हम ओकर उतारि मुँह देबै। देखने बिना अहाँके नहि धान कमाइत? आँय, बाप रे, यहाँ तऽ वएह तब कहै छी ने यहाँ के तऽ नहि जेतै तऽ छोड़ हमर दियौ, हम बहिन नहि नहि जेबै। जेतै। नहि जेतै तऽ छोड़, हमरा ओते नहि अथी छै। आँय, ई कोन ई कोन हे तेरी में कहै छी नहि जायब तऽ बात ई बुझू कोन ने। दुलार? चलू तऽ, चलू तऽ। ओ जायत तऽ जायब, ना तऽ नहि जायब हम। नहि जेबै? नहि, हमरा आँय? नहि छै छुट्टी। छोड़ दिया, हम घर में खाना पीना बंद कर दिया। चल ने जाओ, यहाँ चल ने जाओ। हम चल दिए। हमे भनसा हम करै मौगी छियै। भए कऽ खाली हम जेबै धान कमबै लए, अहाँ नहि जेबै। हमे ठसकी छियै, भनसा कए लै छियै, यहाँ जाउ ने। ई कोन बात छै? मौगी नहि तऽ काम अहाँ करबै, मर्दबा वाला काम हम करबै। चलू केहन तऽ, आदमी चलू छै तऽ। लोग की कहतै? एना कहाँ अथी करैत रहै छै अंगना में, लोग तोहि रहै अंगना में लगल रहै छै, हमरा पर लगल रहै तऽ छै। लगल नहि रहत तऽ कथी करत? जेबै कि नहि जेबै धान कमबै लए? असगर हेतै नीक लगतै एको रत्ती? तसगर नहि तऽ अथी जौन के लाबि दै छियै 10 गो गारो। चल चल ने, खेत जाइ छियै, खेत देखा देबह। ओ तू नहि जेतै। अरे पर ये तू खड़ा भेला, हम अपने ओदार न चल जेबै। कहली नहि जेतै तऽ नहि जेतै। कथी भेलै जीजा, केला झगड़ा करै छियै? कान में कथी ठेकी ढुकल छलैया, सुनाई नहि है? अथी लगेने रे। ईयरफोन लगेने छै। वएह कोन ना फोन कहै छै कान में लगे। चल तू घर चल। की कहै छै? अना सुन, सुनू ना। कथी सुनते? तोहर दीदी की कहै छै जे असगरे धान कमेलक तऽ असगर नीक लगतै? रौदमे दुनू गोटे रहबै तऽ किया नीक रहतै? तू आरि पर बैठिया, हम अपने कमेबै। ए तऽ ठीक है ने दीदी, हम आरि पर बैठ रहल चल। छी। तू की करबी रौद में जाकऽ? चल चल ना। नहीं जेतै। नहि जेतै? नहि। चल यहाँ जाओ धान कमबै लए, हमरो के दुनू गोटे नहि जेबै। रे बाजार खसुआ, ये न सुन तऽ कहै छियौ तोरा समझ में नहीं आबै है एक बेर में? आँय, एना भए गेल छै जेना भोरे दारू पी लेलकी की। चल की चलू केलकै, नहि खेत में केलकै। चलू, अखनी कनि अथी करना छै रौद। नहि हेतै, फेर उगि जाइ छै। दुइ गोटा रहै छै तब होइ छै, नीक लगै छै। तब नीक लगै है? आँय, ओ असगरे। मन राखे के मशीन है अहाँके? मरलाहा जोका जाके असगरे ओहिठिना कानैत रहबै, असगर हम गोड़ खुरमे कानबै। ठीके छै, अहाँ घर में हम दुनू बहिन जाइ छी। नहि, असगरे जाउ, यहाँ हमरो के भनसा करै छी। रे कोर फुटा, ई कोन लक्षण? भनसा भनसा कर यहाँ, यहाँ जाउ ने। रस रस आधे कमा लेब, एके पाइ कमा लेब, चलि आयब तब हमरो के खाना बना लेबै। जाउ। नहीं कमै ले जेबै ने हाथ, हमहूँ नहीं कमेबै। जाउ जाउ ने, नहि खिसियान, जाउ ने यहाँ। मौगी भजे रे चूड़ी पहनला तऽ नहीं जे साड़ी आ घर में तो एक खाना बनैते। केहन केहन जनी जाति के देखै छियै, बाप रे, धए के एकदम ढलहा ओदार केना चलि जेतै। जाउ कनि कला कन कन कर खेत छियै, अपन खेत छियै, मनोक तेते चलि आब, जाउ। जाइ छियै हमहूँ, आरि पर बैठल रहबै। कनि हे घासो कनि काटना आब नहि हेतै, 1 घंटा लेटो भए जेतै तऽ नहि कोनो बात छै। गे दैया, घास तऽ फुस फुस टूटे है, पानिओ नहीं है खेत में, आ केना कमाउ? बाप रे, एहन रौद में तब लए कहत। जीजा केला नहि गेलियै धान कमाइ? चलि जायके चाही ने। सही बात पूछै छह तऽ तोहाँ एहिठिना छह ने, हमरा कोनो कामो करे तऽ नहि मन लगैत रहै असगरे। जेना तोहाँ रहबह ने, फेर तू खड़ोटा रहि जेबह तऽ तोरो सती आ एगोड़ा आओर सती, तोहर दीदियो सती, काम असगरे हम कए देबै। नहीं रामाय तऽ कहियो धान हम नहीं कमेली। ई बदर खसुआ ई खाली घर में बैठल रहते, एकरा कोनो मतलब नहीं। रौदो कते छै, केना कमाबियै रौद में हम धान? बेकारे बदर खसुआ के नहीं आबऽ देलियै। जा छियै कभी बोलू, चलि जाउ दुनू गोरे खेत में आ कमायब, हम घरे के काम करबै, हमरा बुते नहीं हेतै कमायल। ई रौद में तऽ हम आओर कारी भऽ जायब। पानिओ नहि छै, यदि पानिओ रहितै तऽ एक पाइ कमा लैतियै तऽ जैतियै। जीजा के बात कहू। कहू ने। कहली कि अहाँ नहि रहै छियै ने तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लागैत रहै है। ए तहिना हमरो जे छै ने, पहिले तऽ नहि कोनो ओते जेनाकि असगरे रहैके बानी भए गेल रहै कोनो काम करैके, लेकिन जाहि दिनसँ तोँ एलह ने ताहि दिनसँ जेना बुझि की पड़ै छै जे एकेठिना रहितियै तो यहाँ सदाके लेल एहिठिना रहि जेतह, नहि जेतह अपन गाम, तेना तेना मनमे की सब ने की सब आबैत रहै। जीजा सुनू ने, कहली कि गाँवसँ नाम कटाके हमरा अते नाम लिखा दैती तऽ बड़ सुन्दर रहितै, दीदियोके हेल्प भऽ जैते तऽ हमहूँ पढ़ि लैतियै आ मोनो लगितै। बाप रे बाप, यहाँ की 1 करोड़के बात एकेटा कहलियै। ई बात पहिले कहने रहतियै तऽ हम तऽ कखनी काम कए देने रहतियै, नाम जाके कटा देने रहतियै। यहाँ लेकिन बहुत बुधियार छियै, बुझलियै ने, सुन्दरके साथ साथ बहुत बुधियारो दिमागो यहाँके पासमे बहुत यऽ। रहू वएह भाँज करै छियै। हमर मनके बात यहाँ बुझि गेलियै आ कहि देलियै, से बातके बुझि लियौ, अन्दाज कए लियौ। एहन जेना मनमे होइ छलै सएह बात यहाँ कहलियै। जाय हो, एहि बातपर तऽ मन कहैए अखनिए हमरा चलि जाय। हैया आबैए रौदमे हमरा धान कमा लेतै, हम नहि कमेबै। कोइ फुट्टा अपना आँखिसँ बैठल छै गप साली संगे ठिठियाइ है, जतियै धान कमबै लए से नहि। रुक तू, ओइ जाओ जाओ धान कमबै जाओ। चलि गेलियै? हाँ हम चलि एलियै, साड़ी पिन्ह कऽ नहि होइत रहै धान कमायल। अरे सूट सलवार पहिर ले ने। हम नहि कमेबै, जाओ अहाँ कमबै। नुए पिन्ह कऽ कमबैत रहै छै जनी जाति सब। हमरा नहि होइ छै, हम नहि कमेने छी, जाओ। यहाँके गरू लागि गेल हमरा बुझा गेल। गरू लागैके बात नहि छै, खेतमे पानिओ नहि है। जायब हम दुनू गोरा। जाओ। चलू दुनू कोइ। हाँ चलू, उधार पर रहब, हम अपन काम करैत रहब। आ पूरे खेत कमा लेबै वाला गाछी वाला। ले सौंसे कमा लेबै। चलू, ई बहु लए लिअ ने, मोबाइल तोबाइल लए लिअ। चल, घरमे कते गरम लगै छै नहि देखै छह? कोइ फुट्टा नहि तऽ काम करे नाममे देहमे घुनाठी पकड़ि ले। कोइ फुट्टा संगे सड़ि जेतै तब काम ओसरतै, नहि तऽ नहि, किया तऽ गप नहि करऽ सकतै ने ककरो से। जो जो कम से कम धानो हमर कमैनी भऽ जायत कि नहि। रुकू ने, कते तेज चलै छै। आबऽ ने, एतऽ आबऽ ने। सुनो, कानमे एयरफोन लगेने छियै हम आ कम सुनै छी अहाँ। हमर अरे हम छियै एतऽ, हमर मन तऽ कतऽ छै नहि जे साला हम तऽ अपने नहि था पाबै छी। कहै छै ने मन उचंगा तऽ कठौतीमे गंगा, मन मखनी उड़ी बीड़ी लगल छै, बुझलह ने। की कहबह हम तोरा, तैँ तऽ बुझबे नहि करै छै। ले एहिठिना रुक, हमे कमबै छियै, तू एहिठिना खड़ा रह। हमहूँ जाइ छी ने कमा लै छी। तू नहि कमबह ने, हम छेबे करै छी, तू कथी लए कमेबह? ठीक तू नीचे से तब गीत लगा कऽ कानमे गीत लगा कऽ सुन, हम कमबै छी। अरे बाप रे बाप, हाँ लगा कुछो नहि बजै छै, लेकिन देह बड़ा हिलै छै, आ जते ओकरो देह हिलै छै तते हमरो हिलै छै। धान कमायल हेतै एहिनामे, कहै छै ने बड़ी जिनगीके मजा छै खटेमे। बाह रे बाह रे बाह, एह एह। हम तऽ गीत सुनि के डांस करै छै, जीजाजी अपने मने डांस करै है। जीजा हाँ अपने मने दही ले है। नहि चलि एलियै ने आरि लए। हाँ तब हम 5 मिनट केना आबै छी। ठीक है। तब डांस करू। हाँ करू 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 करू, बड़ी नीक लगै छै। यहाँ डांस करैत रहै छै ने, बड़ी नीक लगैत रहै छै। हम आबै छी तुरन्ते। गेलू या एलू। दिल न जवाब का आगो आगो एगो एकरा खातिर तऽ हमर नींद या चैन सब हरा गेल छै। शॉर्ट वीडियो ए ए देखी कमर के लचकी, आहि रे बाप रे बाप, दिल हमर खुश कए देलकै। एगो बकरा लए केना कऽ सटबै हम, आगू भेंट करऽ पड़तै हमरा एक दिन। ऐस कराऊंगा मैं, फिल्म देखाऊंगा मैं, बाप गो बाप। आगो बाप राम खेलन भैया, आगो बा ई जे देख जेतै ने हमरा मारि के फेंक देतै। गोबा लुक लुकबऽ पड़तै हमरा। गो गोपा गो हमरा तब जान से मारि देतै राम खेलन भैया। अइले आके हमरा क्या दन क्या दन पकड़ि लेतै। गोपा ला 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 ला। अरे बाप रे बाप, बचि गेलियै कनिए लए। गो बाबी जुआयल धामना हेतै भऽ सकै खड़ी तड़ीमे, रौद केना छै ने, सारके गर्मी लगल हेतै, धड़फड़ेलै बड़ी जोरसँ। मनुष्यके गन्ध देखलकै ने, मरदके ने, मरद सब भागै छै ने धामन। गो बाप हे, अरे बाप रे बाप, अखनी तऽ बचि गेलियै हँ। कथी ला कथी भेल? हविया धामन हविया ए तेरी में नहि एहिठिना नहि भागलै, ओहिना अचानक डर भए गेलै हमरा। अखनी खड़खड़ेलै ने बड़ी जोरसँ, से डर भए गेलै हमरा। तोँ कथी लए हम छियै तऽ धामन यऽ तऽ मरद लए रहै छै धामन, ओ तऽ जर जनजाति लए धामन रहै छै। नहि डरा गेलै हम, कहलियै काटि खूटि लेतै। तब ठसकी तब एहिसँ ऊपर केना केना की एस्टीमेट बनेना छै? कथी ओतऽ से नाम कटा कऽ लाबि देबऽ एहिठिना इसकुलमे नाम लिखा देबऽ तऽ हमरा सङ्गे सब दिना जेबऽ ने इसकुल? अहें सब दिन हमरा छोड़ऽ जायब? हाँ, सब दिना भोर में नाना जेबै आ ओने से नाना अयबै, संगे संग दुनू। हमरा दोसर तेसर काम नहि करबै हम। तोरा पाछू हम लागि गेल छी आब सरिया के, जाबऽ तक तू अपना पैर पर नहीं खड़ा आबऽ ना ताबऽ तक हम नहीं छोड़बै जान। ठीक है, अहाँ सन के जीजा होय के चाही। और तऽ डिबिया लए के तकबो तू तऽ हमरा जै दिना कहि देलह ने तू से जीजा तोहाँ बड़ी नीक छ, कसम कहै छी की कहब, ओहि दिना से हमरा तऽ की कहब ये दुनिया में सबसे ज्यादा खुशी वही दिना भेटलै हमरा, जे हमहूँ नीक छियै से कहि कऽ। हम बहुते खुश छी अहाँ जरे। ना तऽ हम कभी काल कहै छलियै भरिसक हम नहि नीक छियै देखै लए, तोहाँ एक कहि देलह ने ताहि दिनसँ नहि गुदानै छियै हम ककरो। बात भए गेलै से ताहि दिनासँ हमरा बड़ मन खुशी बुझि की पड़ैत रहियै, हर वक्त हमर एको रत्ती उदासी नहि रहै छै। आ ताहिमे ओहि दिनासँ तू छेबे जान यही ना, ताहि दुआरे। मरर तू रे कतऽ रे कतऽ रही रे? खेत देखे गेल रहियै एगो, तते बकरी सब धए देने छै ने खेत में जे एकोटा रोप के नहि, फेर जाबऽ पड़तै हमरा दोहरा के एकदम। रे बकरी भागि गेलो कि छेबे केल छौ रे? सब बकरी के भगा देलियै, फेर कनि कलाम जाइ छियै जेबै। रे तू यहाँ एक छी फेर एबै, आबैके तोरा जरूरी नहि छौ, आब तू घुरि के नहि आबिया। हम छियै चौरी में रे खेत में रे, तऽ तोरा खेत में बकरी जा देबै हमरा? बात करै छै रे छोड़ा, रे तू राम खेलन के नाम बुढ़ेबी रे। नहीं आबत रहे छै तऽ बुढ़वा तते खिसियाबत रहे छै ने। तू दोसर जगह चल जा, चल हवा आबत है, निकल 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 आबत रहे छै। जो तोरा आब नहि छै कोनो जरूरी आबे के, जो निकल निकल, हम छेबे केल छै, तू टेंशन नहि ले, जो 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 निकल ना, जल्दी निकल ना, हम देख लेबै बकरी के, जो ना तू। जाइ छियै। बोलू ने जीजा तऽ केना हेतै हाल समाचार? समाचार की कहबऽ, हाल तऽ हाले छै लेकिन बेहाल भए गेल छै, अपना आपमे नहि छियै हम। आइ काल्हि हमे की करै छियै, कतऽ रहै छियै, की खाइ छियै, सुतल छियै कि बैठल छियै कि जागल छियै, हमरा कोनो होश नहि छै देहमे। जीजा एगो बात कहूँ, अहाँके गुदगुदी लगाना हमरा बहुते दिन भऽ गेल। गुदगुदी अहाँके बड़ लगैत रहै, बड़ा नीक। अहाँके गुदगुदी लगाना बहुत दिन भऽ गेल। चलो चलो चलो। गे my गे, 5-5 घंटा भऽ गेलै आ कतेटा कोला छलै जे मर्दबा के एते टाइम लागि गेलै कमबै लए। कमबै छी कि तू रसलीला करै छी, अपनो मरै छी रौदमे, हमर बहिनो के मारै छी। रुक तू तोर खसुआ फुट्टा कथी होय कथी होय आँय? नहि भेल भनसा? आइए खेतमे खेलियै ने आँय? ककरा दिए भात पठा देने रहियै? कहाँ देखलियै, कहाँ आयल रहै खेत पठा देने रहियै से? दीदी हमरा बड़ी तानि के भूख लागल, जीजाके कहै छलहुँ कि चलू चलू, तऽ कथी कहै छलहुँ एगो आओर खेत कमा लै छै, एगो आओर खेत कमा लै छै। ये यहीं कहू तऽ जे चट चट जतियै सब दिना जतियै रौदमे कमबै लए, ओहिसँ नीक तऽ एक दिना दुखो भए गेलै तऽ 2 घंटा लेटे भए गेलै तऽ कमा लेलियै तऽ आब नहि ने हमर बहिन के जे भूख लगल छलै तऽ सखरा के मुखा के रखने छलै कि हमर बहिन के पठा दैते। तऽ हम काम करै छलियै, बैठल रहियै। बैठल रहियै हमहूँ बैठौने छलै। लाज नहि होइए, निर्लज छियै, दिमाग नाम के चीज नहीं हबा। गाछ नहीं ने छै ओते दूर जे गाछ में बैठतियै। चल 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 खाइ दे चल, पागल बता। ओते खड़ कमेलियै हाँ, हमरा कोनो बात ना। कोर फुटा के कहियो दिमाग नहीं दे, चल खा लियै तू चल। ए सुनू ना, यहाँ कथी ले जाइ छियै अंगना बोलो से गरम में, यहाँ दुआर पर रहू कुछो नहीं बुझै छियै। यहाँ हमरो आरके टांग हाथ देना छै, काटि के खा लेबै। ए खेते में खा लेन, जेना खा नहीं पड़त अहाँके। ठीक है ठीक है, जाओ हवा लगाओ जाओ। हे यहाँ कुछो नहीं बुझै छियै, अंगना में गरम लगत, यहाँ ठंडा में बैठू ने गाछ तर में कुर्सी लगा के, हमरा आरके दुनू गोटे खा लेबै ना। हम जे जायब तऽ कथी डिस्टर्ब कर देब, कर नहीं उठत अहाँके। ए दीदी केहन बात बजै छी, अपने से काटि के खा लेबै ना। दुनू टा के बोली तऽ एके रंग लगै, जो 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 काटि के खाइ जो। हमरा आरके दुनू गोटे के मामत यऽ यहाँ पर, हमरो के काटि के खा लेबै, यहाँ कमती में आराम करू ने, यहाँ के बहिन मामत यऽ ने तऽ खा के बर्तन सब माजि देब। हेतै बढ़िया से काम करबो। ई जे छै ने जते मसाला लगे, ई नहि कहियै जे गरीब के घर छै तऽ एना, हमर गरीबे खातिर बेसी न हरान। जते गिट्टी लगे, ईटा लगे, बॉल लगे, टेंशन नहीं लिअ। तारा आ देना छै अंधून। बढ़िआँ से लेकिन बनना चाही। गरीब गोरबाके घर जे छै से ओही खातिर तऽ हम एते परेशान हरान होइ छियै। कथी खातिर होइ छियै? हेरो बो हेरो, मसाला नीकसँ बनबै छी? सीमेंट बेसीके तऽ ई नहि कहियै जे कम देने छै, अपना काम जोका। ई नहि जे सरकारिए काम छै तऽ जहिना मन छै तहिना, से नहि, पूरा एकदम दै कड़ासँ सीमेंट। बाप गो बाप, जोहो ने सोहो देखैत रहै छै ने हमरा तऽ, लेकिन आब ओकरा नहि छोड़बै हम। रे आँखि नहि सुझै छौ? दिनोके अन्हर भए गेल छी। गौ बागो बागो, अखन नहि सुझै छै प्यारमे, अखन अन्धार भए गेल छै, हम पूरे अन्हर भए गेल छी प्यारमे। की कहली रे? प्यारमे अन्धा भए गेल छी? ककरा प्यारमे रे? तोरो से कोई प्यार करै छौ? गौ राम खेलन भैयाके सर नहि छै, पूरे हम जान दए देने छै ओकरा पाछू, ओहो दए देने छै। आ से अखनी हम दुनू टाके खेतमे देखलियै ने, हमरा तऽ टेंशनसँ कुछ नहि पूरे छै, हम चलि जाइत रही वएह मिर्गी से अखनी नाचत रे। हाँ गो। से बात छौ? हाँ गो। तोरा डर के करै छौ? चल या या गो या न कहै छौ रे जनरेटर। हाँ गो। तोरा डर के करै छौ? गो बागो बा, सौंसे गामो तऽ हम ककरोसँ नहि डरैत रहियै गो, नहि ककरो गोदानैत रहियै, हमरा तोरे टाके डर होइत रहै आओर ककरो नहि। रे गो आइ हम ककरो नहि बजेलियै भुकेलियै, नहि हम कोनो गलती करना चाहे। ओहि दिना तऽ करने रहियै गलती तऽ तोहो मारली आ राम खेलौनो भैया, ओकर जते रे परिवारमे सब मारलकै धुसलकै। तोरा से नहि कहै छियौ, तू सुन, कहै छियौ तोरा ताहि खातिर नहि कहै छियौ। कथी गो? लड़की देखैमे बड्ड नीक छै। हाँ गो। अपना गामसँ ओ लड़की जा नहि सकैए। गो बाप गो, अति सुन्दर लड़की छै। रहलै राम लखनके, राम खेलनके, राम खेलनके सैर छै तऽ गाममे आब छोड़ा छर छै, तकरो सैर ने भेलै? गो बा गो, तऽ हमरो सार भेलै ने गो। भेलौ ने तऽ? गो बा, आब रहलै हमरो आरके नहि हेतै सैर, ठीक छै? हमरो कनि उमेरगर छियै नहि। आ रहलो तोहर, हाँ गो, तोरा जे छै ने पूरा ओहि पछाड़ी लग, तू हमरा से नहि डर। हाँ। हेरो रामचंद्रा मुँहमे जवाब देवला एहि टोलमे के? तोहे टा गो। एहि टोलमे के रामचंद्रा मुँहमे जवाब करे वाला? तोही टा, दोसर तऽ कोइ नहि छै। ले कऽ आ यदि रामचंद्रा के मुँहमे जवाब करे वाला ने, हम जे बजि देबै तोरा फुल पावर भेलो। गो बाबू गो, गोर लागै तोरा छियौ। फुल पावर भेलो। गो आइ से हम तू जे छै ने एक बैगे छेड़खानी नहि करे के छै। नहि गो। धीरे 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 अपना धीरे कब्जामे धीरे लए आनबै। पहिले ओकरा कब्जामे ले आ तकर बाद राम खेलन की कर सकते। तू सलटि लेबही। बा तोरी। एगो आब तू जे कहि देली ने, हाँ। समुद्र के एके डेग में पानबै आब। हाँ। आइ तक कुछो न मानबै हम, टांगो नहि चलि तऽ झरैक नहि जी, हाँ? पकलो न लागतै आब गो। नहि झरैक नहि जी तऽ। गो तोरी के केना के आब खुशी हेबै हम? कने होशियारी से। एगो होशियारी से। नहि गो, आब खो होशियारी। तोरा छौ किछो? नहि। न गाम पर घर छौ, न बाधमे खेत छौ, कतौ किछो न। न तू पढ़ल लिखल छी, लेकिन उ जे भेटतौ न कहिए, एते पढ़ल छी, एते जमीन छै, एते हस्ती वाला के गोर बेटा छै, एना छै तेना छै, बुझै छी ने बात? ओ गो गोर जो, लागै छै। कोनो डर नहि। गो बाले गो, तोबा रे तोबा मेरी कबूसिल जबानी, ई गीत ने। तुझको ना देखो तो जी घबराती है, देख के तुझको दिल को मेरी चैन आती है, तुझको ना देखा तू जी घबराती है, देख के तुझको दिल को मेरी चैन आती। जा मोबाइल में फोटो खींचे छै, खींचबै? पोज दियौ तऽ। पोज। एना वाला मुँह फुलैयौ ने। आइयो हमरा से सुन्दर लगै छै अहाँ। ओ बाबू गो, ई बात जे कहै छै ने तऽ हमरा तऽ रुइया रुइया खड़ा भए जाइए, देह सिहरऽ लगैए। आइयो फेयर लवली लगौने छै की? बड़ी अखनी निखार जगल छै ने। कहाँ देखू ने, देखू ने फोटो। अरे बाप रे बाप, गो बाप गो बाप। फेसबुक पर डालि देब, लाइक बाप रे, कमेंट, हमरो वायरल भऽ जेबै। यहाँ तऽ आसमान के जेना बुझि पड़ै छै अप्सरा रहै इंद्र लोक के। वायरल कऽ दू टिकटॉक पर धऽ के दए दियौ ने, लोक देखतै ने। छोड़ी सब पसन्द करत। भाय हमरा नहि पसन्द, हम ककरो नहि पसन्द करबै, से बात बुझै छियै? हमरा मनमे सेट भए गेल छै ने। तुझको ना देखो तो जी घबराती है, देख के तुझको दिल को मेरी चैन आती है। ए साला, ई कतऽ चलि आबै छै कबाबमे हड्डी। साला ई पीछा किए नहि छोड़ैत रहै छै? कोनो ना गप करैत रहै छै तऽ इएह चलि आबै छै कोनोसँ। घबराता है देख के तुझको दिल को मे। भैया गो, तू रहिए तऽ। रे तू एना कतऽ जाइ छी रे? आँय, मनुष्य एला धरफड़ाइ छली रे। एगो जड़ी बाली काकी के बकरी खेत में रे ओहिठाम से नहि देखै छियै तू लाबले वएह हम देखै छियै जे बान्हल छै केना रामचरण भैया अंगना मे दिमाग खराब से तोहर रहे बुझै छी ने कुछ हम कथी लए लाबबो बकरी रे सब कंगना मे ताकलियै पूछलियै कोई नहि कहै छै तऽ हम कहलियै वएह शायद बान्हल हेतै पकड़ि कऽ हे रे तऽ बकरी जकर छै तकर छठि करतै जकर तकर तऽ हम की करबो तऽ झलही वाली का की डुमराही वाली के बकरी रे नहि बान्हने छै तऽ चल तोरा विश्वास नहि छौ चल देखा दै छियौ रन ठोट आई नहि चल ना देखा दै छियौ ठोठिया भी नहि जीजा कोनो बेजाय नहि कहै है कोनो न कोनो भाँसै सब दिन चलि अबै है कथी है चल ना चल ना देखा दै छियौ कथी ले धकिया चल ना बकरी देख ना बकरी भेल नहि छै तऽ छोड़ि ने दे शंखा तोरा बेमारी हटि नहि हेतौ बड़का बेमारी होइ छै शंखा चल वहाँ वहाँ ना नहि ने ठठियाई ए धैले धौल धए देबो नहि छ छै, नहि छै। ओहि घर माता की छ नहि छै गो। हे ओहि घर माता की छ नहि छै कोनो। चल निकल एगो तऽ ठठियाई नहि ने चल छोड़ा गाँव नहि देखै छियै जनरेटर रे जनरेटर हाँ क्या छी गो अरे तोरी के लमका घर में छी है अब गोर लागै छी गो नीचे रह घर बनेलही हाँ पटाई और रहे ने गरम तऽ तते छै ने गो या ने बैठ ने नहि नहि एतऽ या ने कहै छियौ तोरा जे कहने रहियौ रोड पर ओहि दिना 15 दिन भेलो ने भेलो उ काम सपरल। हाँ गो ये बागो बा पूरे लागल छै ओकरा पूरे लाइन में लाबि लेने छै और 2 दिना रुकि जेबी चलि जेतै लाइन में पूरे। घरमे तोरा कोनो चीज कमी छौ तऽ चट दऽ कऽ दए कऽ बनबा दै छियौ, लेकिन उ चीज नहि छोड़ी। उ जे छुटि जेतौ तऽ बुझि ले तू कहियो जे कोनो काममे पकड़ेबही तऽ तब हम सहारा नहि हेबौ। तऽ से बात बुझि ले, जल्दी कर, तुरन्त कर। राम खेलानो छै ने, ओकरा पर हम बहुते दिनसँ लागल छी। उ ओकर मन जैसे ठीक भए जाय से काम कर। आ उ कोइ फिराकमे छै सेहो बात हम बुझि रहल छियै, लेकिन काम पहिले तू होशियारीके साथ हाँ कर। गो ठीके कहली गो। जो न, जो न तऽ, चल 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 बोले, चल। चल चल चल। दीदी आरके बुझा आबैमे लेट लगतै, हमरे खाना बनबऽ पड़तै। कते छोट छोट जरना है। जैसे दालि भात बना लेबै, गरमे गरम खा लू। सबसँ पहिले दालि भात हमर फेवरेट है खाइमे। गरम कते लगे है माय गे। चूल्हीमे बनबै तऽ हमरा बड़ा झाँव बुझाइ है। जीजा, खोलू ना, देखते लोक तऽ कथी कहते। जीजा नहि, हम अहाँके घर वाला छी तऽ ताकू ने माता। खोलू ना, लोक कहते तऽ कथी कह देखलियै अहाँके कोन जीजा छलै? है, अहाँके दिमाग नहि करत है? आगो तोरी, कते अफसोस में कथी लाबै छी, एते रिसाइ छी कथी लए? कथी रे से तऽ कथी अहाँ पूजा करू थाली लऽ के? चुप न। और किस कोई भौजी और के भैया आर के? भैया भौजी गेलै बाजार। बाजार? हाँ। गो अकेले छियै? हाँ, अकेले छी। तब अपना साथे काम धोत तोरी के कहू बाबू, चलू ने कोनो ठाम बैठबै। हे, हमरा बैठला फुर्सत नहि, हमरा खाना बनबै के है। प्लीज, कम से कम एको मिनट के बात हमरो सुनू ने। एक रत्ती बैठबै, एक रत्ती गप करबै यौ। बड़ी दूर के आदमी छै हम, अहाँ खातिर हम जान लगा देने छी। अहाँ कोनो बात के वैल्यूशन नहि करै छी हमरा प्रति। कैला हल हमरा लग जान देब? आँय, के छै माँ के से? चलू ने, बैठू ने कोनो ठाम, 2 मिनट बात करू ने, तकर बाद बुझलियै तऽ। के मुद्दा पर आउ ने, बात कथी है से कहू ने। गोपा, के छियै हम ओतेक तक अखनी बुझेले नहि ने जाउ अहाँ। गोपा, हटू तऽ, ई जरना अपना साथे हे तोरीक नहि तऽ अपने जरना खातिर बोलो से अहूँ जे छियै ने। और कोनो काम यऽ तऽ हमरा जब ना कहू तऽ। पागल भऽ गेल बुझाइ है, धन चक्कर सब कतऽ से चलि एलै, कोनो बात है। गौबा, और कुछो यऽ काम करे ला? नहि, कथी है बात कहू अतबे ने। काम करना छाल करे ला? हाँ, अतबे काम है। गौबा, ले चलू तऽ, कते दिखे गाय में गेलै। गौबा, अते कहू तऽ परेशान होइ छै अपना से। बात कथी है, बाजू ना। चलू ने, जाब 2 मिनट बात नहि करबै बैठ कऽ, कथी करबै अहाँके से कहू तऽ पहिले हम। ठीक है, चल। चलू ने एगो बागो, कहियो नहि एहन के कहने रहियै चलू बात करबै। कते तक कले जाबे हमर से। कथी कहै छी तखनी, बोलू। गौबा, आब न कहबै, आब तऽ बैठू ने, तब देखियौ ने, आब सब चीज कहबै की बात छै, कथी ले बाप रे अहूँ जौकता जाइ छियै ने। बैठबे कतऽ? आगे कपार पर बैठल छियै? बैठले तऽ छियै, कहू ना। ओ बागो, केहन के बजले बैठले छियै। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहर टू पीस घाघरा ये गोरी। तऽ हम घघरा नहि पहिरने छी, सूट गो लगौने छियै। ये गोरी गो तोरे अहाँके होटलाली जे चप चप करैया ने। हे, बात कथी बाजब? कहलू कि हे जे अहाँ हमरा सोचै छियै ने, अहाँ जे पर हमरा प्रति अहाँ माथामे दिमागमे ओ हम नहि छी ओहन किसिमके आदमी। तऽ केहन किसिमके आदमी अहाँ छी? मने मन हम ई सोचैत रहियै जे शायद ई हमरा भरिसक लुच्चा लम्फरमे गनती दैत हेतै भरिसक, अहाँ हम अन्दाज करैत रहियै, लेकिन ई अहाँ जे सोचै छियै ओ बात नहि छियै। हमारा माथा हैंग होय है, बात कथी है, बाजू खाना बनबै के है। भले हमर मुँह कान नहि नीक हेतै, हम दिलके बड़ी साफ छियै। एकटा बात बुझलहुँ, अहाँ खातिर हम चोरी चाँचर कतऽ कतऽ ने घरमे टाका पैसा सब लए कऽ बर्बाद कए दै छियै, आ तब अहाँ हमरा प्रति एको रत्ती ताकै नहि छियै। कथीके कमी छै हमरा से कहू तऽ? हे, ओ हे। खानदान घरके बेटा गोर लागि के छियै। कहै छी, कहू बात कथी है? हमर विषयमे तऽ अहाँ नहि बुझने छियै, अहाँ तऽ कहबै तब ने बुझबै यौ। तऽ कहू ने कोन बात है। अहाँ ओना नहि बुझबै जाबऽ कहबै नहि ताबऽ। देखियौ, हम खानदान घरके ओ खानदान घरके छी बेटा, हम बापके एकटा बेटा। हमर बाप कखने 10 गाममे, 10 गाममे लोग ओकरा कोनो भी बात हेतै तऽ हमरे बाप जेतै तबे ओ सफल हेतै। एने तऽ हवे। एक हमरा देखियौ 5-6 बीघा जमीन अपना के छै जे दोसर से करतै? 5-6 बीघा जमीन, ताहिमे से देखियौ एक आध बीघा अपना करै छै तऽ करै छै, सब लगल छै, खसले छै, कतेक खसले छै, खेत नहि करै छै ने। आ ओहिमे कथीके कमी रहलै से कहू तऽ? कोनो चीजके कमी नहि छै। आँय? तऽ हम कथी करू? ओ जे यऽ ने अहाँके जीजा, हाँ जीजा, अहाँके जीजाके बाबूजी छल, ओ हमरेमे छल, हम नौकरी चाकरी कते दिन करलक, ओकरा भए गेल तऽ अहाँके जीजा ओहो हम, यानी कि ओकर घर परिवार हमरे लगसँ चलै छै ने, मेहनत कऽ के खाय है। सब चीज गोबा ओकर हमरे लगसँ ओकर परिवारके चलै छै। कोनो हैत दुखे बेमारी कुछो हैत, कपारे तपारे दर्द, तऽ दौड़ कऽ हमरे लगसँ कर्जा लए जायत। फेर रहलै पढ़ल लिखल वला बात, आँय, ओहोमे हम अनपढ़ गवाह नहि छियै, 12 पास करलहुँ आ 13मे जायवला छी। हे भगवान जी, 12 पास कऽ के 13 में जाय वाला कते मूर्ख चपाट है। ओकरा इंटर पास कऽ के कहै कुछो बैचलर तैचलर करै छै के पागल कहाँ के, 12 में जाके ओहो ने बुझै छियै। गौ बा, हम कहिते रहै छियै तब हम अहाँ ओना से कहि दै छियै धाँसि ने, उएह इंटर कहलियै ओ पास करि कऽ तब हम कते की की करि लेलियै आ अहाँ ओतहि कहै छियै। देखियौ, अहाँके भाषण हम बहुते सुनि लेली, आब मेन पॉइंट पर आब बात कथी है? गौ बा, मेन पॉइंट इएह रहलै, हम अहाँसँ प्यार करै छी, बहुत प्यार करै छी, दिलोसँ ज्यादा। अहाँ हमरासँ बियाह जे करि लेतियै ने तऽ अहाँके हम की करेतियै, की करतियै, कतऽ कतऽ जेतियै, एकदम मखौल वाला कुर्सी। ओहो, ओ बात छै, प्यार करै छै हमरा से? अच्छा, लेकिन हम अहाँ से प्यार नहि करै छी, बुझलियै? हमरा ई लव तमे कोनो इंटरेस्टिंग नहि है। हमरासँ प्यार नहि करै छियै? नो। यदि हमरासँ अहाँ प्यार नहि करै छियै तऽ हम जान दए देबै। दए दियौ। आँय? दए दियौ। अखनी हम मरि जेबै जे हेतै से। दए दियौ। मरि जेबै ताइ। ए सुनू ने। कोन बजै छै? मरे के हवे ना तऽ कोनो ओहन ओना मरू जे मरि जाउ, एहिमे कथी हैत? आँय, एमने मरबै? गौ बा, एको दा कहै छै अहाँ नहि कपार कान फोड़ू, अहाँके की कए दी तऽ की कए दी जे नीक हेतै अहाँके? की करतै? ओ गाछी देखै छियै? हाँ। ऊपर चढ़ि के कूदि जाउ। ए, गाछी से ऊपर मे कूदबै? हाँ। अहाँके नीक लागतै ने? देखैत रहियौ अहाँ नहि, अखनी हम मरि गेलियै पर चढ़ि कऽ कूदि गेलियै, हार पाँच टूटि जेतै, अहाँके नीक लागत? एको दा अहाँ कहै छियै जे नहि चढ़ू, हार पाँच टूटि जायत। चढ़ू ना। लिअ ने, अखनी तऽ मरि जेबै ने अहाँके सामनेमे हम। मरि जाउ। अहाँ नहि प्यार करबै तऽ कसम से मरि जेबै गाछी पर चढ़ि मरू कऽ। ने तऽ। लिअ ने, अहाँके नीक हैत ने? हाँ नीक। तऽ लिअ ने, ठीके छै, नहि कोनो बात। एगो केना कऽ मरबै गो गौ बागो, एको दा नहि कहै छै जे घुरि जाउ। बड़ी मोटका गाछी छै, एहिपर केना कहलियै चढ़ै लए तऽ? आँय? जेना के चढ़े के चाही। गौ बा, बाय बाय। बाय बाय। एको दा कहियो ने उतरि जाउ। चढ़ू ना। चढ़ै तऽ छियै, एको दा कहै छै उतरि जाउ। गौ बा, जाइ छी। हाँ। कहियो ने उतरि जाउ, एगो मर उतरि जाउ, मर जाम। लिअ गनै गनू गनू एक गौ बा, कहियो ने एको दा उतरि जाउ। ए जल्दी जल्दी ओहि पर में चढ़ू आ कूदू ओतऽ से। गौ बा, उतर जाम, कूदिया जाम। ए तऽ एकटा बात बुझि लिअ, ई नहि बुझियौ जब कूदि जेबै मरि जेबै तऽ हमरा छुट्टी भए जेतै, मरलोमे अहाँके पीछा लगल रहब हम। ए से बुझि लियौ, कहियो एको दा उतरि जाउ। कैला उतरू? जल्दी चढ़ू ना ऊपर। डेन पाकुर दुखा गेलै, अखनी उतरि जाल कहियो नहि यौ। कैला उतरब? जाउ ना ऊपर, चढ़ू ना। ए भगवान, कोनो ठीक नहि, अगर ऊपर से चढ़ि के गिर पड़तै तऽ भगवान हमरा कहियो ने माफ करत। ए सुनू ना। अबीर तऽ हम पक्का मरि जेबै, जे हेतै से हेतै, कूदि जेबै। ए सुनू ना। गौ बा, सुनू ना। आँय? उतरि जाउ। हमरा कहलियै? हाँ। गौ बाबू गौ, गौ ई तकनी से केना कहैत रहियै गौ बा, केना कोन मुँह से कहलियै उतरि जाउ? अपने मुँह से कहलियै। गौ बा, अखने मामत लागल। हाँ। मरि जेतियै तब कहतियै, कुदल तऽ नहि हेतियै। अब छोड़ू मरे तरे वाला बात, अहाँके मात्र जाँचै छलियै। देखू तऽ अहाँ खातिर कते परेशान भए गेलियै। ए ए ए देखियौ अहाँ तऽ जाने टा कहलियै दै लए, ओहो से कुछो कह और होइ छै कुछो जान सगारी? जान सगारी कुछो नहि। मरि जाइ छै तऽ कुछो नहि होइ छै ने। देखियौ हम कथी सोचलियै, हम तऽ कहलियै अहाँ कनके ऊपर चढ़बै तऽ उतरि जेबै, लेकिन अहाँ तऽ बहुते ऊपर चढ़ै छलियै। अगर अहाँ चढ़िके कूदि जैतियै, मरि तरि जैतियै तऽ हमरा से फेर लव के प्यार के करती, तऽ शादी के करती, तऽ हम तऽ जेल चलि जैतियै ने। से तऽ हम कुदैये लए चढ़ले रहियै तऽ अहाँके मन की? तऽ उहे सोचलियै लव हमरा से के करतै। हे गो बा, गो बा, कतऽ दीदी चलि एलै? हे गो हमरा तऽ निकलऽ पड़ता ओहिठिनीसँ। दीदी आगे कथी हुए? आगे ओकरा संग कथी गप कर छलियै? ये दीदी उ जनरेटर आने। हाँ। हाँ। आयल छलै, कहै छलै जीजा बाजार जेतै कि कथी, ओकरे जेतै जेतै, उहे पूछै छलै तऽ हम कहि देलियै। आगे ओकरा जरे बाजार जेतै? ओकरा तोहर जीजा के डर से धुरू कांपैत रहै छै, ओकरा जरे उ बाजार जेतै? किथा कह पूछलक तऽ उहे कहै छलै जीजा नहि है, दीदी गेल हो नहीं है। ऐसे बात छै? हम जरना भीतर धेलियै, खाय ला बनबै जाइ छै। आइ दिन के बाद दे तो दूरा पर नहीं बजिहे तऽ जे, बुझली कि नहीं? ठीक है दीदी। ओहने मूर्ख चपाट से बजतै। कतऽ भेटतै नहि भेटतै, एते कहाँ ताकऽ पड़तै, कत पड़ि कतऽ छै नहि छै चौरी चा हैया गो बा, एगो गोर लागै छौ गो। हे, की भेलै? गो बा गो। ए तेरी के भेलो, कते गोड़ लगै छै? एगो चौरी चाचर कतऽ कतऽ तोरा ताकलियो गो तोरी। हम कहिया चोरी जाइ छी तू चोरी में ताकने घुरै छी रे? कतौ नहि देखैत रहियो, हम कहलियै आब कतऽ भेटतै नहि भेटतै, हम ताकत ताकत भूत छै तोरा। की भेलो? लगबो कर छी भूते नहीं तऽ भेलो की? एगो तोर आशीर्वाद हमरा कपार पर। हमर आशीर्वाद तोरा लागि क्या देलको रे? एगो लागिए नहि गो, हमर जिंदगी बनि गेलो या। जिंदगी बनि गेलो? पैसा लेने रहो से उ दए देलको रे? कोन पैसा वाला बात करै छी गो? उ छोड़ा नहि पैसा लेने रहो रे, जाहिमे झेल पड़ल रहो पंचायती में हमरा लए गेल रही। गो तू अंठा अंठा पूछैत रहै छी। कथी अंठा अंठा? बुझैत रहतो तब अंठा अंठा पूछैत रहतो। कथी भेल? कथी भेलो? नहि कहने रहियो रामखेलन भैया के शहर नहीं रहे। की भेलै रामखेलन सर करे? ओकरा कथी हेतै? की भेलो से कह न। एगो हे सफरि गेलै। कथी सफरि गेलो रे? कहना जे रही। की कहना रहियो? फुटिया के नहि बजल। रामखेलन भैया के शहर। की भेलै ओकरा शहर के? सफरि गेलै आब हमरा। लाइन में चलि एलै? पूरे लाइन में। लाइन में चलि एलौ? हँ गो। तऽ देरी कथी ले? आइ गेलै लाइन। कोन लोभ देली से तुरते लाइन पर चढ़ि गेलो रे? बाबू आँय? कोन लोभ देली? गौ बाबू कोन लोभ? हाँ? हम ओकरा कहलियै हमरा से प्यार करै छियै ने? हाँ। मजाक करैत रहै हमरा से, मजाक करिते करिते कहै छै कि आब जाँचै छल कि की हमरा गो, कहलकै हे गाछी पर चढ़ि के जान दिअ पड़त। हम चट से ना चढ़ि गेलियै छिपी पर। मरे ला तोरा सन लोग मरियो जेतियै तऽ ओहो ठीके हेतियै ने, के तऽ तू रोडे छाप छी ने। एगो एगो एहन बात से कते तू बजै छी गो? कथी ले बजू से ने कहै तोरे लागत मरिए जेती तऽ बियाह के करती। एगो बाबू तऽ चढ़लियै ने गो, से तऽ कहै छौ तोरमे सोझे कहै छौ खुरदान मटबै से हम बियाह कर लेम, उतरू नहीं नहीं कूदू नहीं कूदू तते जान का बुझबो केलको छोड़ा रामखेलन बुझबो कोई नहीं रे गो, कोई न रह बाजार गेल आ बुझबो करते ना तू एको रति टेंशन गो बाबू हम छियै ना, तू टेंशन नहीं ले एको रति। अगर तू जे कह देली ने उतना हत्ते टाका ले जाबे ले तै दिन से your हम कनी कम सम डरा डरा करिए आ ये ओहि दिन से कह देली ना। कहली ना हम पढ़ल लिखल छी मुल्क गो बाबू 12 क्लास 13 में जाय वाला से सब कहलिए कि 13 में जाय वाला छी। हां भाना त कहली जमीन जता तू एको रति टेंशन नहीं ले, एको पैसा हमार हाथ तोरा कपाल पर छो। रामचंद्र भैया गो तू एक रति टेंशन नहीं ले। रामचंद्र भैया के छहो आब ना के ओना हल्ला करे छी रे? हम ओइ कता ताकै छियै, कहले चल त रति तुरंते जो न तू टेंशन नहीं लेने नहीं गो चाहियो ना टेंशन नहीं, कोनो चीज के तोरा टेंशन नहीं, हम छे ने रे ना ओहिना छोड़ा कोनो गप रहे जेना एकरा लावा फूटे छै खुशी से पेट में। हां छे ओहने बाते ओहने जब जब आबै छौ न हम। की भेलो रे जनरेटर? बाप रे एकदम देखै छियौ एकदम कना न कना रे तोरा रे। बजबो ने केले छौ, चल कनी हे झटना हमरा कते कहै छौ बदमाश केना के ओहि दियादी में हम रहबै। की भेलो से? आ मारलियै झटा खेत में खाइ छलै बकरी धान, एक झटा बाजार से अखनी आबिते छियै हम। एक झटहा मारलियै बकरी के, गेलै टांग टूटि। कलौठा वाली काकी नहि छौ से, बाप रे, अखनी कते रंग के गारि पड़ै छै, बर्दाश्त नहि हेतौ ओहिठिना। ओकरा बकरी के टांग तोड़ली तू गारि पड़तो। कहलियै दवाइ जे लगतै से हम कए देबौ, बकरी अनेरे कथी लए छोड़ि देलही रिश्ता मे। अरे मनुष्य नहि छै जे टांग टूटि जाइ छै ओकरा बैंडेज करै छै तऽ ओ ठीक भए जाइ छै। बकरी के टांग नहि ठीक छै, बकरी के बच्चा तकर बच्चा तकर बच्चा तकर बच्चा। चल ने तू एक रति चीत भरि दिए बाप रे। अखनी हमरा छुट्टी नहि छौ। चल ने भैया हे। नहि नहि नहि, हमरा दोसर जगह ओ ककरो बात बुझै छै। हमरा देखी छुट्टी नहि छौ भैया हे, हमरा गोर लगै छौ, बात बुझ ने कनि। तोहर सिवा ओकर बात कोइ नहि बुझि आइ सकै। काम पड़ि गेलो हमर। ई तऽ गाम समाज मे छी, केकर काम केकरा ताहि नहि पड़ै। दुआरे हमरा आइ छुट्टी नहि छै, काल्हि भोर मे आबै छु कए दू जो। भरि राति ओ नहि सुतऽ देतै हमरा आरके। ओ हमर प्रॉब्लम नहि ने छै, तोहर प्रॉब्लम छौ ने। ओ खाय या नहि खाय ओहि समय ओकर मुँहे ने बंद हेतै। बकरी पकड़ि लेती, नाना अबिती, ओकर हरजाना लए लेती। आब टांग तोड़ि देली तऽ केना हेतै? बकरी ओकर केहन फरका छै नहि देखने छी? बकरियो तऽ फरका हेबे करै छै, मनुष्य है जे फरका। पकड़ा देती तऽ नाना ना अबितियै, झढ़ा फेंक दिए, टूटि गेलै तऽ हम की करबै? जानि कऽ तऽ नहि तोड़लियै। तोड़ि देली तऽ जो ओकर सब। चल ने रति, तू कही। नहि, हम नहि जेबो, हम नहि जेबो। हे चल ने भैया। कहै छौ ने नहि जेबो। हे तेरी माँ, दिमाग जकरे खराब बती काम है जे तकरे लए ना आबै छै। काल्हि भोर मे एबै। तऽ आब तू कभी अखनिये तऽ तोरा खातिर हम बैठल, लोगे खातिर बैठल नहि हरदम। कते दूरा छै, 2 मिनट लगतऽ। हमरा छुट्टी नहि छौ, बजो। तऽ कही ने साफे, हम नहि जेबो। जेबो, आइ नहि छै छुट्टी, काल्हि जेबो जो। ए बाप रे बाप, देखबो ना हे, हमर काम नहि लगतौ हे, जिंदगी में ओते कहियो। घमंडिया वाला बात नहि बात, जो अपन बाप काम रे कर गे। कहै छै कि बड़का भए गेलै, बड़ी पंचायतिया भए गेली ना। फेर के जो फालतू बात नहि बाज। नहि तऽ एक रति कहै छौ जाय लए तऽ केहन कहै छै आइ नहि जेबो, काल्हि जेबो। पंचायतिया नहि छै तऽ कथी लाबै छै हमरा लए? बाप रे बाप, कथी लाबै छी? कहै छै कि कोई पूछे ना कोई पहुँच लगल जो जाय। जो, अपन काम कर। नहि जेबही तऽ की भए जेतै? तू कहे लिए छी कि धमकी देले। गिर लेतै हमरा। नहि, तू आँय? कहे लिए भगा देतै गाम से कलौटा वाली हमरा। तेरी गने तने भगा तो नहि भगा जो ने कहै भगा छै तो कि के नहि जे जना एकरा ककरो कामे नहि पड़तै ह। छोड़ दे, गारि पढ़ा दे। बात करै छै, आबै छै दुआर पर धमकी दै लए। आब तू लाइन पर चढ़ली, अखनी कहाँ भेलो? अखनी तऽ तोरा सुनगेबे केलियो है, पूरा लगतो तब तू बुझबही जे की भाव पड़ै छै। अखनी पंचायती के दे घुरि के आयल, जना एकरा काम पर रहे लोक तऽ कामे ना एकरा खातिर जलखै बनि के जेतै। गए my phone केने छलो, स्कूल खुलि गेल हो, पढ़ाइ नहि छूटे छौ, कहिया जेबही गाम? नहि जेबै। अगे नहि जेबही गाम? मतलब जीजा कहलकै एते नाम लिखा देबऽ ओते पढ़े ला। देखिए ने, सुनिए तऽ नहि पढ़ऽ पड़तै। टोला मोहल्लाके देखै छी छोरा सब कते लफुआ छै, बुझली? तऽ छौड़ा मर्दाबा से हमरा कोन लेना देना, हम अपन पढ़ाई से मतलब राखब ने। हे बेसी दाइ नहि बन, जो ओते पढ़िया। ज्यादा कोई चीज अपन घर के धमकी नहीं हमरा दे। तऽ घरके दम धमकीके बात है? आइ कते दिन रहबिया बैठना, लोक की भारी कहतै? लगै छै। हमरा भारी नहि लगै छै, दोसरके भारी लगै छी। दोसर के घर में खाइ पिए छियै कि अपना दीदी के घर में खाइ पिए? कहबो तऽ तोरा तू कहबी कि दीदीके भगाबैये के मन है तऽ हमरा तऽ सही बात, सही सही बात न कही ना कि हमरा रखे के मन नहीं करा बहिन, तू हमरा घरे हे चल दो। तू जिंदगी दाल भरि चावल रहबे, जिंदगी भरि? हाँ। हमर देवर रहती कोनो तऽ ओकरा से बिहो करा देतियो। तऽ कोई बात नहीं, बियाह करा देतो रह जेतो तोर देवरानी बन के। तऽ देवर तऽ हमरा छै नहि। हाँ तऽ सौतिन कथी कहली? सौतिन बना लिअ आँय? दीदी मजाक से खेल गेल। जे नहि से नहि बात से कहि देली। बाप रे बाप, जना कक हमारे लोग का कामे नहीं लगते, धमकी देखबैत रहै छै धमकी। एक राति कहलियै कि बाप रे, चढ़िए लेलकै है। कथी भेलै? चढ़िए लेलकै, जना लोक के कामे नहि लगै छै। कथी भेलै? कोनो काम होइ छै तऽ दौड़बड़ देनाइ रौ राम खेलान फलना चिलना। मिर्गिया। यावन हमरा द्वार पर नहि, हम बाप से भेंट करा देलियै तऽ कहने रहते। कथी भेल? बड कथी? शेर समांग छै तऽ अपना लग ककरो कोई कमा के नहि खिबै छै। ये कथी? ककरो बाड़ी में घर नहि बनेने छियै, 10 कट्ठा जमीन नहि जीजा, देने कथी छियै भेलै? खाय लए। कलौठा वाली के बकरी गेल रहे काकी के। अनेरे छोड़ि दै छै, सब दिना नहि देखै छै। अखनी बाजार से आबै छलियै, धान मे रहै, एक सटका देलियै, टांगे टूटि गेलै। बाप रे, ताहि खातिर अखनी बुढ़िया गारि पड़ै छै। कोनो दशा नहि राखल गेल। गेलियै रामचंद्रा भैया के कहै लए। कहै छै ओते छुट्टी नहि छै हमरा पंचायती तैंती से। ए ओकरा छुट्टी हेतै बाप केना रे तऽ? बाप। अपना बाजै के तऽ अहाँके तरीका नहि है, है। यहाँ तऽ हम केहनो के बाजै छियै तऽ बड़ी प्रेम से कहना छियै। अहाँ प्रेम से जाउ ने यहाँ तऽ देखै छियै केना के ठीक है, चलाबै तऽ अहाँ छै। प्रेम से कहलियै ने तऽ हम उहे प्रेम से जाइ ओकरा छियै गोड़ कहै लए। लऽ के लाबै टांग मे जो दीदी खटिया के बजबे लाबै। नहि करू कोइ फुट्टा कहीं। जेना केहन काजू। जीजाजी शांत भऽ जाउ, ओते कैले माथा घुमबै छी? पहिले यहाँ कहितियै तऽ हम पहिले ने स्थिर भए जैतियै। ओकरा कथी लए बजा देलियै? चल ने, बैठ के बात करै छी, चाय बना दो। तोरो सामान पिए का? हाँ। तऽ जा कनि बनबा। ठीक। जा। जीजा। हाँ, कथी भेलै? कथी कहै छियै? कौन? दीदी कथी कहै छै हमरा से ओतऽ से चलि जाइ लए। आँय, चलि जाइ लए? हँ। कथी लए? मम्मी फोन केने छलै, कहि के स्कूल खुलि गेलै, तऽ हम कहलियै जीजा अतै हमरा नाम लिखा दे तऽ अतै पढ़बै। तऽ कैला पढ़बी, एतऽ के छौड़ा मर्दबा केहन से नहि मालूम हौ न, हमर दियो रहतै तऽ बियाह करा देतै, एक करा देतै, ओन्ना फलना सौतीन तौतीन। अरे तोरी में जो हो बात न सो बात, केहन आदमी छै। अच्छा तू तू अपन काम करऽ तऽ ओकरा हम सलटि लेबै। साला की एकरा दिमाग फुरै छै, नहि फुरै छै। अपन खास बहिन छै, एकरा ठोठिया कऽ एकरा जाइके मन नहि छै, हमरो मन नहि एकरा जाय दैके। आ एकरा ठोंठ पर चढ़ल छै गाम गाम गाम। गाममे की लेतै, उड़िया लेतै? नाम कटा देबै, एहिठिना नाम लिखेबै, अपनासँ पढ़ेबै। आबऽ दै छै, हिसाब हम लै छियै। तू चाय बना कऽ लाबऽ तऽ। भैया कहलियै येल छलै कहै लए तऽ कैले नहि गेलखिन, मारि गुण के गारि जे पढ़ै है। के गारि पढ़ै छै? के गारि पढ़तै? ओ कलोठा वाली काकी नहि है, उहे गारि पढ़ै छै। मानि के चलू बकरी अनियरे छोड़ि दै छै तऽ मारि देलकै हमर घर वाला, टांग टूटि गेलै, तऽ ओहि खातिर गारि पढ़तै? नहि तऽ तकरा तहिना ने कहऽ पड़ै छै। हमरा जे बोलबै लए गेलै तऽ धाकसँ बोलबै छ, ए तोहर काम नहि पड़तै, हमर काम नहि पड़तौ, टोलमे ककर घर नहि छै, एना कए कऽ बजल जाइ छै। सरदुआ के ओकरा दिमागे नहि है, बुझलखिन कि नहि? एना सुनथिन ने, चलो तऽ ने कनि ओकरा समझा बुझा नहि तऽ देथिन। आइ छुट्टी नहि छै, काल्हि कहलियै तऽ काल्हि भोरमे पंचायत कए देबै। से बात नहि छै भैया, गारि पढ़ै लए बन्द करतै तऽ ने हेतै। गारि पढ़ते जे कनि जाके समझा देथिन आ पंचायती काल्हि भोरे के करतै। देखऽ कनिया, बात से नहि छै, बात ई छै जब ओकर बैल खेलकै तऽ कमतीमे ओकरा पकड़ि कऽ लाबना चाही, लेकिन पकड़ि कऽ नहि लाबलकै, ओकरा टाँग तोड़ि देलकै तऽ ओकरा गारि पढ़ने स्वाभाविक छै। आब तोरा बुते गलती भए गेलऽ तऽ एक रत्ती सहिए करऽ, आब कहबऽ नहि अखनिए के अखनिए फैसला होना चाही, से नहि तऽ भोरमे आबै छी। जा से बात नहि छै, बुझलियै गलती एकरो बुता भेलै। हम कथी कहै छियै, ओकरा जाकऽ कहि देथिन जे दबाइ हमसब करा देबै, तब संतुष्टि भऽ जेतै, पंचायती काल्हिए हेतै। चलऽ चलऽ आबै छी, चलऽ आबै छी। ठीके छै। जा अखनी कहाँ भेलै, सब प्राणी दौड़बह तबो नहि हेतऽ। हम जायवला छियै एहिठिना, भनक गारि पढ़ैत पढ़ैत कान दऽ कऽ जे खून बहरा लगतऽ तकर बाद हम चलबै, आ तब की पंचायत होइ छै सोचैके छै। हेलो। हेलो। हाँ बोलू ना। गोबा कहलहुँ कि एक दा भेटू ने कतौ। ए ठीक है, हम भेटब, लेकिन कतऽ भेटू न जगह के नाम? आ गौबा कतऽ भेटबै? हाँ तऽ कहू ने कतऽ भेटबै। गौबा कतऽ भेटबै? एना सुनू ने, अहाँके ओ जीजाके खेत नहि रहए जे दिना एक दिना जे दुनू गोरे कमाबै छलियै, अहाँके जीजा अहाँ, हाँ हम जाबैत रहू ओन्नसँ, हाँ हाँ तऽ ओतहि आउ ने, ओतहि भेटू ने, कोइ कतहु नहि छलै, हम ओही देखै एलियै ने अखनी, कतहु कोइ नहि रहै, ओही बैठतियै कनि काल, अपनोके दुनू गोरे गप करितियै कोनो कोनो। अच्छा ठीक है, हम आधा घंटामे अबै छी, दीदीके कोनो बहाना लगाके। हला हे गौबा आधा घंटामे लिअ लिअ, ओके ओके लू, हम जाइ छी, बाय बाय। हाँ गौबा लिअ बाय बाय, हेतै हेतै लिअ ने, हाँ बेस जाइ छियै, भेंट कऽ लेबै आधा घंटामे, दीदीके कोनो बहाना लगऽ पड़तै हमरा। आब हम खुशी भेलियै, आब हम ओकर राजा आ ओ हमर रानी। गौबा दुनिया देखबै आब हमरो। जाइ छी आब हम। कतऽ कतऽ गेल छली गाय? जाइ छियै दीदी, कतहु जाइ नहि छलियै, ओन खेतमे देखलियै हम बकरी। खेतमे बकरी छलियै? हाँ। लेकिन तू एलियै ना से तऽ ओ ने कतऽ खेतमे देख लेली? देखने छलियै ने बकरी, कहै छलै ओ दीदी नहि हौ एगो दीदी, तऽ कहलकै अहाँके खेतमे बकरी देखलियै। ए तऽ ठीक छै ने, सुन हम जाइ छियै खेत दिसन, बुझलियै? तू जो घरे रहिय, कनी देर ओहिठिना बैठ कऽ रहबै ने तब बकरी बाली सबके कल ठेकाना आइ जेतै। नहि रहै छियै ने तऽ अपने मनके मर्जी चलबै। दीदी चलि जेतै तऽ फेर हम केना ओकरासँ बात करबै? अय किया ने बड़बड़ करै छी? कहलो दीदी तू घरके काम कऽ ले और हमरा चाय बना दिहे, हम तब तक खेतमे बकरी बलगा के कनी काल बैठो रहबो। तू रहबी ओहिठिना? हाँ। तऽ ठीके छै, तो खेते लए बैठल रहियै, बुझलियै? हम बोलो चाय बना दै छी, काम धंधा करि के। ठीक ले। कम से कम हमर बहिन छै तऽ खेतो लए तऽ बैठत। ई बकरी बाली सब गुदानैत नहि रहै छै, धोछिया ही सब। आधा घंटा एक घंटा फाजिल भए जाइ छै, एतेक कहाँ टाइम लगेतै? हे तेरी, हम कहलियै हमरा तऽ पहिले पुगि जेतै, कत पहिले कते टेंशन दए देलकै, एतेक टेंशन। हे तेरी, एतेक कहाँ टाइम लगेलकै? हँ कहियो एना नहि ठकैत रहै हमरा। आइ हमरा ई केक ठकि लेलकै। आखिर ठकना तऽ नहि चाही, ओहो बुझै छै ने कनि लेटेसँ। गो बा के जखना रे, हे तेरी अग्नि टेंशन नहि ने दै, टेंशने पर जो तो टेंशन दे। हे ते हे गो बा से कहऽ पड़ै छै ने। हम कहलियै कि के छै मजाक करै लए कोइ एलै केना। आइयो एक बात बताउ तऽ। हँ गो कहियौ अहाँ ने। हमरा कथी से कते प्रेम करै छियै कि हमरा पहचान नहि सकै छियै। है तेरी के, प्रेमे के अखन तक बात करै छियै अहाँ? तऽ हमरा से प्रेम करते तऽ हमरा पहचान लेते अहाँ हाथे देख के, बट अहाँ कथी कहलियै कोन फुलचनमा? नहि, हम कहलियै पार्टनर छै ने, हम कहलियै ओ ने कहीं चलि एलै मजाक करै लए। पार्टनरे से प्यार करै छियै? हम कहलियै हमर पार्टनर जखना छियै ने तऽ गो अहाँ हमरा से प्रेम नहि करै छियै। हे अनुवाद घुरू ने। हटू। केहन बात करै छियै ने, सुनू तऽ अहाँके एकटा गप कहै छी, कहै छियै प्रेम नहि करै छै प्यार नहि करै छै, एकटा गप कहू तऽ एना सुनू ने हमर गप एक मिनट। सुनै छियै, बोलू ने, कान भगवान हमरा देने है। आइयो अहाँके खातिर हम जान दैत रही गाछ पर से कूदि कऽ दैत रही कि जान तऽ दैत नहि रही? दऽ देलियै ने। ना, अहाँके सामने के बात छै ने यौ। तऽ जान तऽ नहि दऽ देलियै ने। प्यारे खातिर ने जान दैत रहियै हम। तऽ जान देलियै थोड़ी ने, नहि देलियै ने। एकटा गप अहूँ सोचू तऽ, आइयो अहाँ खातिर हम जब आसमान से कूदि कऽ जान दैत रहियै तऽ कम से कम अहाँ कोइ केकरो लागी नहि मरे, बुझलियै? हम अहाँ तऽ खातिर मरैत रहू ने। नहि मरती, बस 10 बेर के उतर जाओ, अहाँ एक चढ़ जाओ, उतर जाओ, चढ़ जाओ, उतर जाओ। ओ तऽ अहाँके हम खाली मोनके जाँचैत रहियै जे कह की कहै छै केना कहै छै, लेकिन अहाँ जे छै ने ओतऽसँ कूदै मान जे भए गेलियै ने तब अहाँ खोलि कऽ दिलसँ बात बजै छी जे उतरि जाउ हम प्यार करै छी, तब हमर मन जे छै से आब सहीमे ई तखनसँ मजाक करैत रहै, आब सहीमे हम बुझलियै जे प्यार करै छै तऽ एहिना जहिना हमरासँ अहाँ प्यार करै छी ने तहिना अहाँ खातिर हम जान दैत रहियै ने यौ, तऽ हमरा खातिर अहाँ की करै लए चाहै छियै से कहू ने। अहाँ लागे कथी करब, सब कुछ करे ला रेडी छी। सचमे प्यार करै छी ने हमरासँ यौ? हाँ करै छी की। तब हमरा अहाँ खातिर जान दैत रहियै, हमरा खातिर की करबै अहाँ से कहू। अहाँ खातिर? अहाँ खातिर हम अहाँ जे हमरा कहबै से करब। अच्छा एकटा बड़ी दूरके बात कहै छी। हाँ। अहाँसँ हम बियाह करबै ने? हाँ करबै। हमर तऽ मन छै पूरे अहाँसँ बियाह करबै, दोसरसँ कतहु ने दुनिया दिगर करबै बियाह। हाँ। चाहे मरि के ने जेबै। हाँ। अहाँके मनमे की यऽ? हमरो मनमे उएह है जे अहाँके मनमे। यदि अहाँके घरमे माय बाबू कोइ भिना जुए दीदिए जे कहत नहि ओहन घरमे बियाह शादी नहि करबै, ओहन लड़कासँ नहि करबै, हाँ। तऽ ओहिठिन अहाँ की कहबै? कथी करबै, भागि जेबै। अहाँ हमरा जेना रखबै तेना हम रहबै। कते कालसँ गप करै छै, आधा घंटा भए गेलै ठाढ़ा भेल भेल टांग दुखा गेल। हाँ बौआ, आ हमर बाप जे काहे कहते हम नहि ओहि लड़की से बियाह नहि करबै तऽ रूम भाड़ा लऽ कऽ रहऽ पड़तै, रूम भाड़ा लऽ कऽ रहबै। गो बाबू अतने बात सुनै छथि गो केना के आब अहाँ खातिर हम हे एकटा बात कहम। हाँ। अहाँ जे ई बात सब बजै छियै ने हाँ। तऽ हमरा मन की होइ छै? हाँ। घर द्वार छोड़ि कऽ हाँ। जमीन जता लए कऽ बेच कऽ अलगमे घर बनाइए बड़का टाउनमे रही अहाँ लग। ठीके ओहो नहि होतै तऽ हो जेतै। अच्छा जिंदगी रहतै ने यौ, ए, सुनू कोनो ने। बड़का भारी बात। कहली कि हम जाइ छी, लेट भऽ गेलै, आ अगल बगल के लोक देखतै ने तऽ बवाल भऽ जेतै। हँ, 5 मिनट नहि भेलै हमरा अहाँके गप करै 5 मिनट सब दिन बात अते धरफड़ करै जाइ छी, बाय बाय। हँ आब जाइ छी, बुझा पड़ै छै लाइन पर चढ़ि गेल छै, आब जाइ छी। हे बाय बाय, हे बाय बाय। आब टेंशन नहि रहलै, आब कोइ चीजके टेंशन नहि रहलै, हम अतबे बुझै लए चाहैत रहियै खाली। रो हाँ एते कालसँ जे ध्यान रहै छी ठाढ़ा भेल भेल हमरा ओहिठिना होइ छै जे टांग दूटा छाबा तर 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 फाटऽ लगलै, आ एते कालसँ लागि से धरतै ओ तऽ हम देखलियै तेना, कहीं दोसर आदमी रहितै तब केना हेतियै? आँय गो गप कनि टोनिएबो करतै तब ने छोड़ि देतियै गप करै लए। की टोनिएतौ? टोनियै छौ गप तब काम करै छी। लास्टे रे, ओकरोसँ हमरा कोनो चैलेंज करना रहै तऽ करऽ पड़तै ने बात, हमरो चैलेंज। येलो लाइनमे पूरा। हाँ आइ हमरा सब खोलि कऽ कहि देलकै जे आइ हम सहीमे सच्चे प्यार करै छी अहाँसँ, आ बियाह शादीके तय करू। हम सब चीज कहलियै ओकरा लोभ देली ने पूरा। हँसै छी दिले ए सड़क छाप, हँसै छी दिले खुशी सगो लोभ देली ओकरा तै से बुझै छी। 5 बीघा जमीन 12 क्लास पास कए कऽ 13 मे गेली तो केना तही पर चलि ए तोर गेरो ठाढ़ा भेल भेल तऽ हमरा ओहिठाम टांग दुखा गेल सुनैत सुनैत। तो से सुनि लेली ग? आ हमरा सिवा दोसर कोइ रहितियो तऽ तोरा एहिना थपियाबिते राम खेलन के जखनी मालूम भए जैतियो गो गो तोरा जी छौ ने पकड़ि कऽ काटि गो लेतौ, सेहो ओतबे बुझि डर लेबही। अछि हमरा गो। तब छै तू छी ने गो तऽ हम हिम्मत करना छी। तैयो ओकर बहुरिया एलै, ओ अपनो एलै हे, एना ने एना भए गेलै बकरीके टांग, ओकरा काम हम की जेबै करै लए रे? हाँ गो नहि जी ओकरा काम थोड़ा ऐंठल ऐंठले नहि कही गो, महा ऐंठल आदमी गो, ऐंठल। बाप गो बाप, टेरल ने टेरतो एकटा आ उ बोली सीध हेतै तोरे तऽ से हमरे टा हां से। गो हमहूँ बुझै ताहि छियै दुआरे तोरा फ्री छोड़ि देने तू जो आ हम जे छै से सोचे धार मे लगबै छियै धार। बाबू गो हाँ गो हाँ ए हमर तोरा हाथ तोरा पीठ पर छौ तू बहादुर ले गो बाबू तू चिंता जे करऽ करी। पड़तै तोरा खातिर हम गो से करबै तू जे काम कहबी ने से काम करबो काम तऽ तोरा हमरा कोन काम छै तोरा सन सन 10 टा नौकर चाकर खटै हाँ छै से खटै तऽ छै। हाँ गो आ जेहन जेहन गप तू ओकरा कहली ओकरा सड़ि के हाँ गो आ ऊ यदि राम खेलन के मालूम भए जेतौ ने हाँ गो तऽ तोरा जिंदा ने कहीं खा जाओ गो गो हमरा डर होइ छै तकरो डर नहीं तू मान हाँ गो भाग हाँ से तऽ तू रहबी तऽ हम निडर रहबै हम नी डर तोरा पूरा फ्री कए देने छौ, जो ने तू तोरे बल पर तऽ तत गेलै गो खेल हेरो ओहि गाम मे नहि नीक केलिए नहि बेजा केलिए ककरो तऽ नीक केलिए ककरो नहि गो हैं तऽ हमरा नहि तऽ आदमी तोरा के तेहन हमर नहि करियो गो नीक से तोरा देखी तऽ हाँ गो बा तोरा ई काम देखी दू आत्मा के मिलन करनाइ ई कोनो बुरा बात नहि नहि गो बागो हमर आत्मा मिला दियो गो तू नहि छी धनिक तऽ की भए गेलै राम खेलने कोन करोड़पति छियै कोन करोड़पति छियै गो कोन करोड़पति है बात ओ तऽ गाम मे तोरो के करते ओकरा वैल्यू दए दै छै नहि तऽ हमरो के तऽ और ने कुछो वैल्यू देबै ओहन नहि आदमी छोड़ा कने सच्चा दिल के छै ताहि दुआरे ओकरा वैल्यू दै छै हमरा से सच्चा भेटै छै दिल। तऽ गारिहे तारिहे पढ़ैत रहै छै कोनो ठीन तऽ तोर चलो क्रीत देख के हाँ ओहो बात सब बात हाँ कने ई दाढ़ी ताढ़ी कटा लेबही कने ए नया लड़की जाइ छै छियै आइ जेबै गो सेविंग तेविंग करा के कपड़ा तपड़ा फिटिंग में कने परसुए हम कपड़ा और देलियै सिए ला आइ जाइ छियै काल्हि जेबै भोर मे ई सब कटा के केश तेश छटा के सेंट टेंट लगेना ओना से हाँ आ बियाहो के बात करा लेलियै ओतऽ धरि चलि गेली क्रिया खेलकै गो कहलकै क्रिया खेलकै कहलकै अहाँके घरमे नहि करतै ने अहाँके बाबूके बियाह तऽ जतऽ रहब राखबै अहाँ भाड़ा लए कऽ राखबै रूममे भाड़ामे बियाह करबी पैसा छ हम सेहो से कहलियै गो नहि छौ पैसा तऽ हम छियै ने अब उहे देखी तऽ गो चल उठ चल उठ ठड़ा तोरे भए गेलै लागत- हमरा जट्टा उठ, तोरे लागत तऽ सब खेला करै छै चल निकल अगाड़ी पछाड़ी भाग चल न तऽ कते वएह सिखबै छै अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।